प्रणाम, नमस्कार। हम सब छी मैथिली मचान पर आर I जे छै से पाठशाला में मैथिली पर जेना लगातार वार्ता सब भऽ रहल छै। आइ हमरा सब संग जे छै से राजविराज नेपाल से एकटा बहुत मूर्धन्य व्यक्तित्व जे छै से हमरा सबके सब संगे छथि आर हुनकर खास कऽ कऽ जे कहि सकै छियै योगदान मैथिली बाल साहित्य में, मैथिली व्याकरण में आर बहुत सारा रास आर हिनकर रचना जे प्रक्रिया रहलनि हेँ, सम्पादन के प्रक्रिया रहलनि हेँ, बहुत रास महत्वपूर्ण संस्था के जे छै से अपने पूर्व अध्यक्ष रहि चुकल छियै आर लगातार पिछला 23 वर्षसँ जे छै से मिलाफ नेपाल के संस्थापक पूर्व अध्यक्ष के तौर के रूप में काज कऽ रहल छियै। मैथिली साहित्य परिषद राजविराज के जे छै से अपने पूर्व अध्यक्ष रहि चुकल छियै और पिछला 23 वर्षसँ मिथिला साप्ताहिक पत्रिका के जे छै से अपने सह सम्पादक छियै जे राजविराज से निकलैत अछि। आसान बात नहि होइ छै, मैथिली पत्रिका के एक साल निकाले में जे छै से बहुत कठिनाई या दिक्कत होइ छै, जे सब करै छथिन काज सब बुझैत हेथिन। और हमर जे छै से खास कऽ कऽ मचान के परिचय जे छै से श्री देवेंद्र मिश्र से बहुत एकटा कहि सकै छियै बहुत पुरान छनि, कियाकि एकटा रिकॉर्ड रहलै जे हिनकर जे हमर मनोहर पोथी जे मैथिली पर सबटा सबसँ सरलीकृत किताब कहि सकै छियै, जे प्राइमर के तौर पर एकटा कहि सकै छियै जे सामान्यतया उपलब्ध नहि छै। बहुत बहुत आश्चर्य के गप छै जे हमसब मैथिली सीखै पढ़ै आ पढ़ाबै के गप करै छियै, एकटा बहुत भाग जे छै से पैघ भाग जे छै से मिथिला से बाहर जा चुकल छथिन, हुनका मैथिली सिखाबै के प्रयास लेल किछु आर प्रयास हेबाक चाही रहए। खैर, श्री देवेंद्र मिश्र के जे हमर मनोहर पोथी जे किताब छनि अतेक बेसी लोकप्रिय भेल मचानसँ, अतेक बेसी लोकप्रिय भेल जे हमरा लगैया जे हमर सबके आग्रह दर आग्रह हुनका जे छै से हमेशा जाइत रहलनि जे अपने ओ पोथी जे छै से जे एकटा कहल जाइ छै बेस्ट सेलर, मचान के ओ बेस्ट सेलर में से जे छै से रहल छै। तऽ श्री देवेंद्र मिश्र जे छै से अपन साहित्यिक यात्रा, अपन सम्पादकीय यात्रा और अपन जकरा कहि सकै छियै व्याकरण के लऽ कऽ, मैथिली व्याकरण के लऽ कऽ और ओकर मानकीकरण के लऽ कऽ जे छै से जहन बात उठै छै पाठशाला में मैथिली के तऽ बहुत पैघ सवाल उठै छै जे मैथिली कोन रूपे केना लिखल जाय, कियाकि बोली के तरह जगह जगह के बोली के और ओकरा फेर एक रूपे केना लिखे काल में जे छै से एकटा खासा समस्या छै। तऽ एहि सब बात के लऽ कऽ जे छै से श्री देवेंद्र मिश्र हमरा सबके संग छथि मचान पर। अपने के बहुत बहुत आभार, बहुत प्रणाम, स्वागत अछि। आर जी आर दू चारि आर हिनकर प्रकाशन के विषय में जे छै से हिनका हम बाजै लए आमंत्रित करें ताहिसँ पहिने बताबऽ चाहब जे खास कऽ कऽ एकटा जे साहित्यकार सबके एकटा अवलोकन छनि और हमरो सबके अवलोकन अछि मचान के जगह जगह लऽ जायके क्रम में जे बाल कथा पर जे छै से या बाल कविता पर जे छै से बहुत कम काज भेल छै। आर ई तकलीफ जे छै से तकलीफ के विषय छै जे संभवतः की इंगित करै छै जे समाज के जे छै से ध्यान छै ओ बच्चा के तरफ नहि रहलै, ओकर जे नव पौधा छलै तकरा तरफ नहि रहलै। तेना में हिनकर साझा प्रकाशन से बाल कथा संग्रह निकलल छनि एकटा, जेकर नाम बहुत इंटरेस्टिंग छै, बहुत दिलचस्प नाम छै, रोचक नाम छै, बगिया के गाछ। बगिया के गाछ काफी जे छै से रोचक लागि रहल है। मैथिली सामान्य ज्ञान और श्रीमद् भगवत गीता जे छै से हिनकर अलग अलग प्रकाशन छनि। एखन जे छै श्री देवेंद्र मिश्र बहुत सचेत रूपेण जे छै से एकटा कहि सकै छियै एकटा व्याकरण जे छै से मैथिली के लाबे के प्रयासरत छथि, जेकर विषय में ओ स्वयं बतेता। हमसब स्वागत करै छी श्रीमान अपने के। कहल जाय जे अपने के आर कार्य में अगर किछु छूटि गेल हुए, हमरा नहि ज्ञात हुए तऽ से बतायल जाय। स्वागत अछि। आ दोसर जे मानकीकरण के प्रक्रिया के केना आगू लऽ जेबै, की की समस्या छै एहिमे? जी बहुत बहुत धन्यवाद। ई मैथिली मचान द्वारा जे हमरा आइ अवसर देल गेल है और आदरणीय मैडम सविता झा खान जी जे हमरा अवसर देलनि है, एहि वास्ते हुनकर प्रति आभार व्यक्त करऽ चाहै छी, सबसे पहिने करै छी। और मचान में एक बेर आरो काठमांडू में भेल जे गत 1-2 वर्ष पहिने जे मचान भेल छलैया ब्रिकुटी मंडप में, तहू में हमरा अवसर देल गेल छलै एकटा सत्र में। ओ रहै जे मैथिली आंदोलन के संबंध, मैथिली भाषा के आंदोलन के विषय के जे पैनल रहे, सत्र रहे, ताहिमे हमरो कहने छलखिन हेँ। हुनका से प्रत्यक्ष भेंट घाट करे के अवसर सेहो भेटल अछि सौभाग्यवश। परिचय देलखिन मैडम, बहुते बेसी परिचय देलखिन हेँ। मैथिली हमरा सब दिन से से कहै छै जे रुचि के विषय रहल है। आओर SLC पास केलाके बादेमे जखन IA मे नाम लिखेलहुँ तऽ ओहिठमा से लिस्ट देखायल गेलै तऽ हम मैथिली राखने रही। IA, BA, MA लगातार हम पढ़िके मैथिली पढ़ने छी। एतेक रुचिके विषय, लोग आन आन विषय पढ़ैया। बादमे BA पास केलाके बादमे हम तऽ अंग्रेजीके शिक्षक रही। आ जब समय एलै ओ परमानेंट होइके तऽ कहलक जा अहाँके तऽ अंग्रेजी मेजर नहि यऽ, मैथिली मेजर यऽ। तऽ हमरा बाध्यता बस फेरो 3टा पेपर मेजर के दऽ के क्वालिफाई के जकाँ आ तब फिर करऽ पड़ल रहए, अपन नौकरी बचबै खातिर, पेटक खातिर ओ करऽ पड़ल रहए। तऽ मैथिली रुचिके विषय यऽ, मैथिली लिखनाइ सिखनाइ। आदरणीय प्राध्यापक परमेश्वर सिंह जी रहथिन राजविराजमे, बहुते अद्भुत विद्वान रहथिन। हुनकर शिष्यता हमरा प्राप्त भेलै, हम सौभाग्यशाली छी अपनाके। मैथिलीमे आइके समयमे जे विषय अपने उठान कयल गेलैए, आइके समयमे मैथिलीके वास्तवमे बहुते चुनौती सब आबि गेल छै सामनेमे। सबसँ पैघ चुनौती छै जे मैथिली पहिने की रहै तऽ शिक्षामे सबके पहुँच नहि रहै। आइसँ 50 वर्ष पहिने के यदि बात करबै अहाँ, 50 वर्ष 60 वर्ष पहिने के बात करबै तऽ शिक्षामे महिलाके पहुँच नगण्य रहै, नगण्य कहू। हमसब जाहि समयमे पढ़ै छलियै तऽ SLC मे 1टा या 2टा, 100 विद्यार्थीमे 2टा 1टा महिला पढ़ैत रहथिन। अखुनका अवस्था बदलि गेल छै परिदृश्य। और जाति के लोक सब किछु उच्च वर्ग तथा कथित संभ्रांत वर्ग के व्यक्ति के अलावा जकरा आन जाति सब जे ग्रामीण क्षेत्र के ओ पढ़े के प्रति कम ध्यान, ओ श्रमिक बने के बेसी काज होइत रहे। ओहि समय में समस्या नहीं रहे, जे अहाँ लिख दैत रहिए, जे अहाँ बाजि दैत रहिए, ओ सब बुझि जाइत रहे, वएह मैथिली रहे। ओहि समय में मोहन बाबू लिखलखिन, राजकमल चौधरी लिखलखिन, बैद्यनाथ मिश्र यात्री लिखलखिन, पंडित दीनबंधु झा लिखलखिन, अनेक लिखलखिन। ओ सब मैथिली उत्कृष्ट छै। हुनका सबके बहुत बहुत धन्यवाद, बहुत बहुत हुनका सबके प्रति नमन अछि जे ई मैथिली के साहित्य के रूप में आने के श्रेय हुनका सबके विद्यापति जी से शुरू करबै तहिमा से आबि के हिनका प्रत्येक व्यक्ति के बराबर योगदान छै। मुदा अखुनका समय में की भऽ गेल छै तऽ शिक्षा में सबके पहुँच भेल छै। और मैथिली एहन भाषा छियै, मैथिली एहन भाषा छियै, विश्व के एकटा विशिष्ट भाषा में मैथिली एहि माने में छै जे एकर बहुते रास भाषिका, बहुते रास बोली छै। ई बहुते रास बोली भेने, बहुते रास बोली भेने एकर वैशिष्ट्य वैशिष्ट्य छियै, ई विशिष्टता छियै। जाहि भाषा के जतेक रास बोली होइ छै ओकरा ओतेक धनिक कहल। भाषा धनिक नहि छै, भाषा के कोन भाषा के धनिक कहबै? जेना मनुख में ककरा धनिक कहबै? खूब पैसा छै, खूब धन सम्पत्ति छै, खूब मकान छै, खूब गाड़ी छै, तऽ धनिक भेलै। भाषा कखन धनिक होइ छै? तऽ भाषा के धनिक के दुईटा छै बात। एकटा बात छै जे ओकर शब्द के भंडार कतेक छै, शब्द सामर्थ्य कतेक छै, शब्द कतेक छै, ताहि आधार पर धनिक होइ छै एक। आ ओकर दोसर भाषिका ओकर कतेक छै, से भेलै धनिकपना। मैथिली ओहि माना मे बहुत धनिक भाषा छै। मैथिली एहि अर्थ बहुते धनिक भाषा छै, भाषा छै। और हमरा से जखन अहाँ मोरंग जेबै, मोरंग के लोक के मैथिली, झापा जिला के हमरा सबके संपर्क में मैथिली भाषी सब छथिन, ओतुका मैथिली, सुनसरी इनरवा क्षेत्र के मैथिली, हमरा सबके सप्तरी सिरहा के मैथिली, जनकपुर के सरलाही के रौतहट के मैथिली, ई एतबो दूर के मैथिली के जे देखबै अहाँ तऽ एकदम कहै छै ने 3 कोस पर बदल छै बोली, से बोली बदलि रहल छै। और ई एकटा वैशिष्ट्य छियै, एकटा ई धनिक। डॉक्टर रामावतार यादव के बड़ा सुंदर एकटा पाँति छनि जे मैथिली विविधता के स्वर्ग छी। मैथिली हेवन ऑफ डाइवर्सिटी, विविधता के ई स्वर्ग तऽ ई छै। लेकिन अखुनका समय में एकरा की भेल छै, एहि विविधता के व्यवस्थापन भऽ रहल छै। एहिमे 2 तरहक दोष छै, 2 वर्ग के दोष छै। एक वर्ग जाहि वर्ग से अपना सब आबै छियै, ब्राह्मण कायस्थ, ई जे उच्च प्रथा कथित जे पहिने से ओ अध्ययन केलखिन, पहिने से लिखैत रहलखिन जे वर्ग सब, तऽ ओ एक वर्ग। आ जे वर्ग अखन तुरंत स्कूली शिक्षा में गेलैया, स्कूली शिक्षा में आगे की भेलै जे स्कूल में पढ़ाई भेलै नहि मैथिली के, मातृभाषा के, ओ पढ़लकै। एहि पार मे नेपाली, ओहि पार मे हिन्दी, ओ मैथिली पढ़लकै नहि कहियो, आ मैथिली बाजै छै। आब ओ चाहै छै जे जहिना हम बाजै छी तहिना हम लिखी, हमर बोली के साहित्य बने। आ ओ जे पढ़ै छै साहित्य सब, ओहि साहित्य के जे डायलेक्ट छै आ से ओकर डायलेक्ट से बहुते ठाम नहि मेल खाइ छै। स्वाभाविक छै, ई स्वाभाविक बात छै। जी जी, ई सब भाषा के इएह यात्रा रहल छै कमो बेस। एहिना आओर भाषा सबमे, और भाषा सबमे की भेलैया तऽ बलपेली भेलै। नेपाली हम नेपाल के क्षेत्र मे करब, नेपाल मे से नेपाल एतेक छोट देश छै, लेकिन एहि देश मे आधा भाग तराई मे तऽ नेपाली मातृभाषी छै ही नहि, पहाड़ मे छै, लेकिन ओ पहाड़ो मे नेपाली मे एतेक विविधता छै। काठमांडू के नेपाली, हुमला जुमला के नेपाली, ओतऽ कंचनपुर जिला के डडेलधुरा के नेपाली, आ उम्हर इंडिया में भारत में दार्जिलिंग के सिक्किम के नेपाली, एहिमे एतेक बहुते बहुते विविधता छै, बहुते विविधता। एके एकेटा एक दोसर से अपना में संवाद जे करै छै नेपालियो मातृभाषी, तऽ ओ एक दोसर के संवाद नहि बुझैत रहै छै, एतेक विविधता छै, सोचल जाउ। लेकिन लेकिन चूँकि ओकरा पास में राज्य के संरक्षण छै, नेपाली भाषा के नेपाल राज्य के संरक्षण भेटलै, खास कए के शाह वंश के उदय भेला से लगभग 300 वर्ष पहिने, 250 से 275 वर्ष पहिने से ओकरा राज्य के, ओहिसे पहिने नहि रहै। ओहिसे पहिने नेपाल में, नेपाल तऽ काठमांडू मात्रे रहे, नेपाल थोड़े ही रहे एखन। ओहि समय में नेपाल काठमांडू वैली, और ओहि काठमांडू वैली में मल्ल राजा के जे काल चललै, मल्ल राजा लिच्छवी राजवंश और मल्ल राजवंश के काम काज के भाषा मैथिली छलैया। आश्चर्य लागत। नेपाल उपत्यका लिच्छवी कार्यकाल में संस्कृत के बेसी बाहुल्य रहे और मल्ल राजकाल में तऽ बिल्कुल मैथिली के बोलबाला रहे। इम्हर जे मैथिली गड़बड़ेलै तऽ तकर बाद राज्य जे छै नेपाली भाषा के स्वामित्व ग्रहण केलकै, राष्ट्रभाषा कहलकै, आ ओ से बलपेल कए के सबके कंठ मोकि के नेपाली सिखा के एकटा नेपाली कायम कए देलकै जे सब मानै छै। नेपाल के गोरखा पत्र पत्रिका सरकारी पत्रिका छै, प्राइवेट में कांतिपुर अन्नपूर्ण पोस्ट सब छै, ओहि सबके जे नेपाली, ओ नेपाली के सब मानि लेलकै। मानकता अघोषित रूप से, मानकता निर्धारण नेपालियों के नहीं भेल छै एखन धरि, लेकिन अघोषित रूप से सरकारी बलपेल के कारण सरकारी काम काज के भाषा बनि गेल छै ओ, तऽ ओकरा मानैए पड़ै छै। ओकरा ओकर हर्षीकार के, दीर्घीकार के, ओकर शब्द के, ओकर वर्ण विन्यास के मानऽ पड़ै छै लोक के बात मानि गेलै। मैथिली में की भेलै तऽ ने एहि पार ने ओहि पार, कोनो पार में राज्य के संरक्षण बेचारा एहि भाषा के नहि भेटलै। ई कारण से भेलै एकर विविधता, विविधता के व्यवस्थापन नहि भऽ सकलै, एक रूपता नहि आबि सकलै, तकर मुख्य कारण ई छै। जी। एकटा प्रश्न, तऽ दूटा प्रश्न वास्तव में अहाँ से भऽ रहल अछि। जेना एहि पार के हम बात कऽ रहल छी जे मैथिली के लऽ कऽ विविधता के लऽ कऽ जे प्रश्न छै, ओहिमे मैथिली कए भाग में फूटि गेलै। जेना ओहिमे वजिका छै, अंगिका छै, ओकर नामकरण अलग अलग भऽ गेलै और राज्य के ओहि अलगाव के प्रोत्साहन भेटलै। अहाँ बहुत जगह देखबै जे अंगिका अकादमी, वजिका अकादमी, ओकरा जे छै से हमरा लगैए झारखंड सरकार में मने विशेष रूपे जे छै से ओकरा पूरा मान्यता देल गेलै। जेना एहि कात जे छै से मैथिली के विविध रूप के लऽ कऽ ओकर नामकरण भऽ चुकल छै, ओकर ओकर इर्द गिर्द बहुत गंभीर जे छै से राजनीति भऽ रहल छै, सामाजिकरण होय कि नहि होय, ओकर राजनीतिकरण खूब भऽ रहल छै। तहिना कि नेपाली के जे वैविध्य अछि, कियाकि ओकरो तऽ मान एक एक नेपाली तऽ नहि छै, अपने कहि रहल छियै, तऽ ओकरा लऽ कऽ कि अलग अलग नेपाली और ओकर जे राजनीति उम्हरो तेज अछि कि मने नेपाली के अलग अलग संस्करण कहै छियै कि, कियाकि नेपालिये कहै छियै। नेपाली भाषा में ओ समस्या नहि छै। अच्छा। नेपाली भाषा में ओ समस्या एहि दुआरे नहि छै जे नेपाल के जे सरकारी तंत्र छै ताहिमे जे किछु विद्वान सब छथिन, सिंडिकेट छै एकटा नेपाली विद्वान सबके सिंडिकेट, सिंडिकेट शब्द के केलहुँ हम, तऽ ओ सिंडिकेट जे बात जे बात कहि देने छै तऽ नेपाल सरकार ओहि अनुसार के किताब पाठ्य पुस्तक बनेने छै। कक्षा 1 से नेपाली पढ़ाइ होइ छै, कक्षा 1 से नेपाली के पढ़ाइ अनिवार्य, कक्षा 1 से लए कऽ BA तक 100 नंबर के परीक्षा आ पढ़ाइ से नेपाली के अनिवार्य शिक्षा छै। आ ओहिमे ओकर एकटा हँ, एकटा जे कायम कऽ लेने छै ओकरा ओहिमे से ओहि किताब पाठ्य पुस्तकमे ओहि वएह व्याकरण वएह शब्द सबटा समावेश केने छै। ओकरा नेपाली भाषामे समस्या नहि छै, समस्या मैथिलीमे इएह गप अहू छै। एहिके की गप भेल छै, जखन हमसब हम जे बाजै छियै मैथिली, हम अपनेके संगे जखन मैथिली बाजि रहल छी, सिरहा जिलामे जेबै तऽ मैथिलीमे किछु अन्तर छै। जी, हमसब रामरिजन जी बाजै छथिन तऽ ओ अलग मैथिली छै। जी, सिरहा के इतिहास लिखने छथिन। रामरसन जी के अलग छनि, परमेश्वर कापड़ जी के अलग छनि, राम भरोस कापड़ भ्रमर के अलग छनि, डॉक्टर सुरेंद्र लाल के अलग छनि, नहि रोशन जनकपुरी के अलग छनि। ई सबटा के धीरेन्द्र प्रेमर्षि सिरहा में जन्मल छथि, जनकपुर में रहल छथि, ओ तऽ चारू कात के अपन सगरे के हवा पानि खेने छथि, तऽ ओ चारू कात के समावेश। लेकिन हुनका से जे प्रत्यक्ष बात करऽ लागबै डिबेट, तऽ हुनकर सिरहा वाला टोन छै हुनका में बहुत ज्यादा, स्वाभाविक छै। तऽ अखन एकरा की करनाइ आवश्यक छै, मुख्य बात की छै, जे ओहि पार में कहलियै ने बज्जिका अलगे अंगिका अलगे, ई ताल एहिठमा तऽ मगही, एहिठमा तऽ मगही के प्रचलन छै। इवेन सप्तरी जिला के किछु समुदाय के लोक सब के की कहल जाइ छै, के कहै छै, कहै छै एहिठमा जे मैथिली के कमजोर करऽ चाहै छै, मैथिली नेपाल के दोसर भाषा छियै, जनसंख्या के मातृभाषी बाजै वाला के आधार पर दोसर कहल जाइ छै। और जे प्रदेश एक मिनट, मैथिली के की दोसर राजभाषा के दर्जा भेटल छै आधिकारिक रूप में? नहि भेटल छै राजभाषा के दर्जा। एहिमे नेपाल के बड़ा की छै, पहिने शुरू शुरू के नेपाल के जे पहिलका रहै संविधान, ताहिमे कहने रहै नेपाली जे छियै से राष्ट्रभाषा छियै, से कहने रहै। तकर बाद फेर जे संविधान अंतरिम संविधान बनलै जन आंदोलन के बाद में, गणतंत्र के अयला के बाद, ओहिमे ओहिमे कहलकै जे नहि, नेपाली जे छियै से नेपालियो आ सबटा भाषा एके रंग छी, ओकरा राष्ट्रीय भाषा कहि के देखियौ, राष्ट्रभाषा रहे आब राष्ट्रीय भाषा, आब खाली शब्द के खेल छै। सब भाषा राष्ट्रीय, सब भाषा राष्ट्रीय नेपाल में लिखल छै, एहिमे नेपाल में बोलिने, नेपाल में बोलिने सबै भाषाहरू मातृभाषाहरू राष्ट्रीय भाषा हुनेछ। मतलब नेपाल में बाजल जाय वाला जतेक मातृभाषा छै ओ राष्ट्रीय भाषा छै। It means Nepal, Nepal में यदि 200 आदमी चाइनीज बाजै छै तऽ ओ चाइनीजो राष्ट्रीय भाषा भेलै। आ नेपाल में बाजै वाला आदमी यदि जापानीज बाजै छै, बाजै छै, जापानीजो भाषा भाषी छै नेपाल में, काठमांडू में किछु लोग, लेकिन ओहो भेलै मैथिलियो भेलै राष्ट्रीय भाषा आ जापानीजो भेलै राष्ट्रीय भाषा। ई कते बड़का जुलुम छै बात। अखन की कए देलकै तऽ ओहिसँ ओहिसँ एक रति ओहि 63 के संविधान में की कहने रहै कि अहाँ कोनो सरकारी कार्यालय में अहाँ यदि कोनो पत्राचार करऽ चाहै छी, कोनो एप्लीकेशन आवेदन देबऽ चाहै छी, या अदालत सबमे केओ कोर्ट में वकील बहस करऽ चाहैया, तऽ ओ अपन मातृभाषा में कऽ सकैया, कऽ सकैया। और कोर्ट, कोर्ट कचहरी, मजिस्ट्रेट ऑफिस, जतेक ऑफिस छै से एकटा अनुवादक के राखतै, आ ओकर से ओकर जे दरखास्त एप्लीकेशन एलै मैथिली में, ओकरा नेपाली में अनुवाद कए के रिकॉर्ड कीपिंग करतै, लेकिन ओ स्वीकार करतै ओकरा ओहि भाषा के। अखन वर्तमान जे संविधान बनलै नया, जकर विरोध भऽ रहल छै, एहिमे ई एहि चीज के हटा देल गेलै। अहाँके नेपालिएटा, नेपालिएटा काम काज के भाषा हैत, नेपालिएटा काम काज के भाषा हैत। और प्रोविंस सबमे, प्रोविंस सबमे जे सबसे बेसी बाजल जाय वाला भाषा नेपाली के कायम राखै, नेपाली माइनस नहि, नेपाली तऽ अनिवार्य भऽ गेल। ओहि के अलावा अहाँके बहुसंख्यक लोक के भाषा के सेहो से सरकारी काम काज के भाषा प्रोविंस बना सकैया, बना से नहि बना सकैया, लेकिन ओकर निर्णय के करतै तऽ ओकर प्रदेश सभा करतै। ठीक छै। प्रदेश आ प्रदेश सभा यदि नहि करतै तऽ तकरो प्रदेश सभा के 2/3 बहुमत से ओ पास हुअ पड़तै। तऽ कतेक बड़का ओझरी छै, जखन कि एहि प्रदेश नंबर 2 के 1 नंबर भाषा मैथिली छियै, 2 नंबर भोजपुरी। ओकर किछु, हाँ, किछु दुविधा हमसब किछु दिन पहिने देख चुकल छलहुँ हेँ जे जनकपुर में की भेल रहे, ओ जे प्रदेश के लऽ कऽ जे भाषा के स्तर पर निर्णय करे के रहे ना, तऽ ओहिमे किछु भेल रहे अहाँ सबके किछु कंट्रोवर्सी भेल रहे ओहिमे। जी हाँ, कंट्रोवर्सी छै एहिमे। की छै अहाँके कते दोहरा गप छै, जहन कहने संविधान कहने छै जे ओहि प्रदेश में सबसे बेसी लोक जे भाषा बाजैया तकरा अहाँ काम काज के भाषा बनाउ, ओ तऽ जनगणना रिपोर्ट यऽ अहाँके, भाषिक आयोग के प्रतिवेदन यऽ, देखू जे ककर परसेंट कोन भाषा के बेसी छै, ताहि आधार पर अहाँ निर्णय कऽ सकै छी। से नहि हैत। अहाँके प्रदेश सभा के जे 2/3 बहुमत, 2/3 मेजोरिटी जकरा पास करतै से हेतै। ई ओझरी केहन छै? प्रदेश सभा मे की छै तऽ प्रदेश सभा मे जे दल सबके एखन सरकार छै एहिठमा एहि प्रदेश मे, ओ सबटा के एजेंडा जे छै से हिन्दी छियै। ओहि सबके अपन अपन जे घोषणा पत्र छै आ बाजत सब मैथिली, आबैके एहि इलाका मे आयल तऽ मैथिली मे प्रवचन देत, लेकिन ओहिठमा जाके हिन्दी के बात करत। तऽ ओझरी मे फंसल जा रहल छै। ई बहुत कंट्रोवर्सी छै। राज्य के नीति की छै? राज्य के नीति की छै जे मैथिली के नेपाली के छोड़ि के और संपूर्ण भाषा के कमजोर राखल जाय, नेपाली के बाहुल्य रहे सब दिन, एकर बेसी मुपुरखी रहे सब दिन। ई अघोषित रणनीति छै। एहिठमा संविधान अनुसूची नहि छै भाषा के। भारत में छै ने अष्टम अनुसूची भाषा के वास्ते छै, अखन 22 टा भाषा के अष्टम अनुसूची में राखल गेल छै। एहिठमा ओ अनुसूचिये नहि छै, भाषा के अनुसूचिये नहि अहाँके छै। कोन भाषा अहाँके छी, कोन भाषा अहाँके देश एहि समृद्ध भाषा, तकर एकटा शेड्यूल रहबाक चाही, अनुसूची रहबाक चाही, ओ नहि छै। ई सब दिक्कत भऽ रहल छै। और एहिठमा भाषा के से 2 नंबर जे ई मैथिली भाषा पूरे देश के जनगणना में लास्ट ईयर के जे 2011 के जनगणना भेल रहे नेपालो में, फिर अगला साल हेतै 21 में, तो ओहि के अनुसार पर नेपाली सबसे बेसी 38% और 11 पॉइंट समथिंग लगभग 12% मैथिली छै दोसर नंबर के, और सबटा भाषा बिलो 5%, 5%, 6% और सब भाषा छै। एकरा ई कोना 2 नंबर से 3 4 5 नंबर में जते मैथिली भाषा, ताहि वास्ते किछु से प्रायोजित साजिश भऽ रहल छै। साजिश शब्द के प्रयोग केलहुँ, षड्यंत्र। एकर उपाय की छै? एहिठमा से सिरहा जिला में गेल आ लोक सबसे बात केलक आ कहलक जे हे तोहर तऽ भाषा कोन छियौ? ओ कहै छै जे हमर भाषा ठेठी छियै। केओ कहलक, केओ कहलक देहाती छियै, केओ कहलक हमर कोनो भाषा छियै, आने नाम मैथिली बहुत कम कहलक। हाँ तोहर ठेठी छियौ मैथिली, तोहर नहि देखी मैथिली लगै छी, ओ जे बाभन सब बाजै छौ से छियौ मैथिली भाषा, हैं आ तोहर तऽ मैथिली नहि छियौ, तऽ ओकर दोसरे नाम केओ कहै छै मगही, केओ कहै छै बज्जिका, केओ कहै छै अंगिका, केओ किछो, केओ किछो, केओ थारू भाषा, अनेक भाषा मैथिलीए के अनेक नाम राखि राखि कऽ ओकर ओकर जनगणना में ओकरा अलग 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 इंडेक्स खड़ा हेतै, मैथिली के स्कोर घटतै तऽ मैथिली 1 नंबर 2 नंबर नहि हेतै। ई बड़का जे षड्यंत्र छै एहि पर अखन मैथिली क्षेत्र के विद्वान सबके, मैथिली क्षेत्र में अभियानी जे छथिन लागल सब, हुनका सबके ध्यान दै के बहुते आवश्यकता छै। ई हमरा सबके मान्यता अछि। और एहिमे कमजोरी भऽ रहल छै, एहिमे सबसे बड़का कमजोरी भऽ रहल छै तथा कथित अपना के जे शुद्धतावादी वाला सब, दोसर लोग कहैया देवेंद्र सर अहाँ जकाँ तऽ नहि बाजऽ होइ छै हमरा। हम कहलियै हे यौ हमरा जकाँ अहाँके किया बाजऽ हैत, हमर पड़ोसिया जे ब्राह्मण छै सेहो हमरा जकाँ नहि बाजै छै। हुनकर विवाह भेल छै मधुबनी, आ मधुबनी के जे कनिया छथिन ओ जे बाजै छथिन तऽ हमरा सबके लाज होअ लागैया, ओते शुद्ध हमरो नहि होइया। आ जनकपुर वाली हमर पुतोह, हमर पुतोह अपन जनकपुर के छथिन, कुर्था गाम के, तऽ ओ जनकपुर के जे ओ बाजै छथिन, हमर पोतो करीब करीब वएह टोन बाजैया। अहाँके ई किया होइया जे ई शुद्ध अशुद्ध किया लागैया? ई तऽ क्षेत्र क्षेत्र के अलग अलग डायलेक्ट छियै, भाषिका छियै, विविधता छियै, सब मैथिली छियै। ई कहि के समझाबै के प्रयास करै छियै, कहै के प्रयास करै छियै। एहिठाम हमसब एहिमे लागल छी। मैथिली साहित्य परिषद राजविराज कहलियै पहिने अनौपचारिक रूप में जे राजविराज के मैथिली के क्षेत्र में, मैथिली के क्षेत्र में एहिठाम साहित्य रचना कम भेल छै, राजविराज क्षेत्र में साहित्य रचना कम भेल छै, लेकिन भाषिक जागरण के स्तर उच्च छै। 2011 के जनगणना में से जनकपुर, सरलाही एहि दिस के लोक सब मैथिली भाषी सब मगही लिखेलखिन, लेकिन सप्तरी और सिरहा के लोग मैथिली बाजे वाला मैथिलीए लिखेलकै। ई मैथिली साहित्य परिषद के योगदान छी। मैथिली साहित्य परिषद के संजोग से ठीक ओहि समय में हम अध्यक्ष रही और श्याम सुंदर यादव रहथि हमरा सबके सचिव सह सचिव। हुनका अगुवाई में एकटा भाषिक जागरण अभियाने संचालन के लिए एकटा कार्यदल और पूरे प्रचार कऽ के सबके एतबा जगह नहि जे अहाँके मैथिली छी, अहाँके अहाँके शुद्ध यऽ, लेकिन अखनो तथाकथित विद्वान एहि पर ध्यान नहि दै छथिन। तू अशुद्ध बाजै छै, हाँ ई मैथिली अशुद्ध बाजैया, खत्म यऽ, ई तऽ मैथिली नहि छै तोहर, अशुद्ध भऽ गेल, ई कहनहार सब सबसे आइ के समय में सबसे बड़का घातक छथिन ई व्यक्ति सब, जे अशुद्ध कहि के लोक आबै छथिन, अलग करै छथिन। एहि पारी समस्या सेहो अछि। एनामे अपने सबके काज स्तुत्य अछि जे अपने सब एहि जकरा कहि सकै छियै एकटा बहुत शुद्धतावादी रूप के छोड़ि कऽ आर एकटा जकरा कहि सकै छियै प्रैक्टिकल मल्ल शासन में, जहाँ तक डॉक्टर रमावतार यादव के किताब हम जे पढ़ने छी, जे प्रकाशित छनि एकटा नाटक के संदर्भ में, साफ साफ स्पष्ट कहै छथिन जे काठमांडू से लऽ कऽ आसाम तक जे लिंगुआ फ्रांका रहे, जे बातचीत के भाषा रहे, आम बोली के जे भाषा रहे, ओ मैथिली रहे। और ओकरा जे छै से अपनाबै के एकटा खास कारण रहे कियाकि बहुत मीठ छै, मेलिफ्लुअस जे छै से एकटा ओ एकटा शब्द के इस्तेमाल केने छथिन कोनो विद्वान के रेफरेंस सँ, जे बहुत मेलिफ्लुअस छै ई भाषा, ताहि दुआरे अधिकांश लोक जे छै, और बहुत रास कारण सब देने छथिन जे राधा कृष्ण के ओहिमे अथी सब होइत रहे, गीत सबके सम्पादन होइत, गीत सबके रचना होइत रहे, मीठ लागैत रहे सुनैमे, संगीतमय रहे, तैं बेसी से बेसी लोक ओकरा अपनेलखिन। और आइ अपने सब जे छै से 2020 में एहि पार सेहो ओहि पार सेहो ई कहि कऽ जे तू शुद्ध बजै छह, तू अशुद्ध बजै छह, ई ठेठी छौ, पचपनिया छौ, ई मैथिली छौ, ई बज्जिका छौ, ई अंगिका छौ, कतेक भाग्य बटि गेल छी। हमरा लगैए दुर्भाग्य, बहुत पैघ दुर्भाग्य। नहि तऽ काठमांडू से आसाम तक जे भाषा राज करैत रहे, ओ मने कतेक जे छै से एकटा जे मानक कहि सकै छी अपना सब लए। खैर, तऽ आब जहन अपने पोथी के रचना सेहो कऽ रहल छियै, हमसब मचान पर देखलहुँ जे अपने के लिखल मनोहर पोथी जे छलै, ओहि पार से जे आयल किताब छलै, एहि पार मे बहुत रास किताब मनोहर पोथी के हमरा सबके संग्रहण करबा मे नहि भेटल। ई बात भीमनाथ बाबू सेहो जे छै से निजी वार्तालाप में हमसब साझा केलहुँ जे बाल साहित्य के तरफ जे छै से लोक के ध्यान कम रहलै। और तेना मे एकटा जकरा कहि सकै छियै सहज सुलभ, जेना बगिया के गाछ अछि, मनोहर पोथी अछि, निश्चित रूपे अपने के जकरा कहै छै कैच देम यंग, एकटा फ्रेज छै अंग्रेजी में कि अगर अहाँके कोनो भाषा के या कोनो भी विचार के आरोपित करे के या अपन अगला पीढ़ी के जे छै से बनाबे के, तऽ कैच देम यंग, हुनका छोटे में जे छै से हुनकर दिमाग में ओ बात दियौ ने, हमेशा के लेल अंकित रहि जेतै। हम सब बुझै छियै एहि बात के, बाल मनोविज्ञान के देखैत। तऽ तेनामे अपने के काज जे छै से बहुत बेसी महत्वपूर्ण भऽ जाइए जे मनोहर पोथी लिख रहल छियै, बाल कथा संग्रह लिख रहल छियै, फेर व्याकरण के रचना कऽ रहल छियै, एकर मानकीकरण के तरफ ई सब प्रयास अछि की की मने चेष्टा की अछि? मानकीकरण के एतेक विवादास्पद विषय छै मानकीकरण। मानकीकरण जखन बात करै छियै अहाँ, तऽ ई हरेक डायलेक्ट वाला के इच्छा छै जे हमरे जे डायलेक्ट यऽ तकरा अहाँ मानकी मानक स्वरूप मानू। ई देखियौ स्वाभाविक सबके इच्छा छै, हरेक हरेक के प्रैक्टिकल, हम अहाँके प्रयोगात्मक व्यवहारिक धरातल पर के बात कऽ रहल छी, नेपाल दिस का उम्हरका हमरा अनुभव नहि यऽ, लेकिन छै करीब करीब ओहने अहू कात ओहू कात। तऽ मैथिली क्षेत्र में, मैथिली क्षेत्र में अखन से एकटा बिल्कुल अखुनका समय में 4टा काज केनाइ बहुत जरूरी छै। 4टा काज हम चिन्हांकित केने छी, एकरा अपन मन में दृढ़ कऽ के भऽ के। हम मैथिली के जखन शिक्षक छलहुँ हँ जे विद्यालय में, तऽ करीब 12-11 वर्ष तक हम लगातार मैथिली 9 और 10 में अध्यापन केलहुँ, बच्चा सबके पढ़ेलहुँ। 200-300 250-300 विद्यार्थी मैथिली, आश्चर्य लागत ओ 250-300 विद्यार्थी जे मैथिली पढ़लक हमरा क्लास में और SLC पास कऽ के उत्तीर्ण कऽ के अखन विभिन्न जगह पर यऽ, ओ सबटा में से करीब 95% गैर ब्राह्मण और गैर कैस्ट छलैया। आन जाति के लोक, यादव, धानुक, तकर बाद अहाँके सिद्धार, खतबे, मुसलमान, ई जाति के बच्चा, राजधैव, ई जाति के बच्चा सब मैथिली हम पढ़ाबिए तऽ ओहि घड़ी लीजर जे रहै मैथमेटिक के ऑप्शनल, मैथ के ऑप्शनल विषय रहै ई, ओहो विद्यार्थी सब आबि कऽ बगल में क्लासरूम नहि रहै, एकटा मंदिर छै स्कूल के, मंदिर पर चबूतरा पर बैसिए हमसब पलथा मारि कऽ आ मैथिली पढ़ाबिए, सब चाव से पढ़े 10-9 के मैथिली, आ ओ सबके बिल्कुल के शुद्ध लेखन कऽ रहल छै मानकी जे किताब में जेना जेना पढ़लकै। सबसे पहिल काज छै शिक्षा के हरेक तह में कक्षा 1 से लऽ के कम से कम 10 तक क्लास तक, कम से कम 11-12 तक, 12 के बाद जे हो से अनिवार्य एकटा पेपर अनिवार्य मातृभाषा हेबाक चाही। मातृभाषा जाहिठुमका भोजपुरी मातृभाषा से भोजपुरी हेतै, जाहिठुमका अवधि छै अवधि हेतै। जाहि क्षेत्रके जे मातृभाषा छै ओकर एकटा च्वाइस अपन कहि देतू कोई पढ़बा कोन मातृभाषा, ओ मातृभाषा। जेना हमसब पढ़ने रहियै तऽ ऑप्शनल लैंग्वेज मैथिली पढ़ने रहियै, ओ एल रहै विषय, ओ एल ओ एल की राखत, हिंदी रहे, इंग्लिश रहे, फ्रेंच रहे, मुल्का भाषा रहे, हम सब मैथिली राखिए। तऽ ई जा तक ई नहि हेतै, जा तक पढ़तै नहि बच्चा, शुरू से पढ़तै नहि साहित्य के, ता तक ओकरा अपनत्व बोध मैथिली के प्रति नहि हेतै। ओ मैथिली के बुझबे नहि करतै, भाषा बाजै छै हेतै हम अनकर भाषा बाजै छी। एक नंबर के एक नंबर ओहि पर में अखन देखलहुँ नया शिक्षा नीति जे आयल है ताहिमे से व्यवस्था कयल गेल, बड़ उत्साह से व्यक्त कयल जा रहल छै। लेकिन हमसब ई जानै छियै जे उत्साह जे छियै से उत्साह के अखन बहुत जरूरी आवश्यकता नहि छै। हम कमेंटो केने रहियै, किया नहि छै। हमरा नेपाल में से मातृभाषा के माध्यम से शिक्षा दे के नीति छै, पाठ्यक्रम बनल छै एकर, से मल्टीलिंगुअल एजुकेशन के ओकर अलगे से हम ओकर प्रशिक्षक रही। संजोग से हम अंतिम 2-3 वर्ष तक शैक्षिक तालीम केंद्र छै एहिठमा माध्यमिक तह के तक के शिक्षक के तालीम होइ छै, ओहिमे पूर्णकालीन प्रशिक्षक भाषा प्रशिक्षक के रूप में 3 वर्ष मे रहलहुँ पूर्णकालीन। ओहिमे देखलियै जे बहुभाषिक शिक्षा के तालीम करीब करीब हमसब 500 शिक्षक के सप्तरी और सिरहा जिला में लए के 500 शिक्षक के से मैथिली के शिक्षण के तालीम देलियै। लेकिन सरकारी नीति के की होइ छै, कारण की होइ छै, बनै छै तऽ पाठ्य पुस्तक नहि भेटत अहाँके। अपने पानि पाठ्य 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 पुस्तक निर्माण करने तऽ सरकारक काज छियै। एहिठमा नेपाल में की केलकै अखन जे ओ मैथिली के पाठ्य पुस्तक निर्माण करे के अभिभारा लोकल गवर्नमेंट के दऽ देलकै। लोकल गवर्नमेंट ओ गाँव मने अहाँ सबके जेना पंचायत ग्राम पंचायत होइया, एहिठमा गाँव पालिका होइ छै, नगर पालिका, ओ गाँव पालिका नगर पालिका जे छै से ओ पाठ्यक्रमो निर्माण करतै, पाठ्यक्रमो आ पाठ्य पुस्तको निर्माण करतै अपन अपन गाँव पालिका में। देखियौ आब ओकर कतेक जटिल पाठ्यक्रम बनेनाइ, पाठ्य पुस्तक बनेनाइ सन जटिल काज जेकि राष्ट्र के काज छियै, राष्ट्रीय शिक्षा नीति के अंतर्गत पड़ै छै ओ, तकरा अहाँ दए देलियै जे गाँव पालिका में फेकुआ जकाँ। आब ओ बनेतै कि नहि, ओकरा कन्विंस करियौ अहाँ, ओहिमे कतेक गोटे ओहिमे अहाँके सहभागी हैत, कतेक मानत, ई बड़का जटिलता। नीति देत अहाँके, लेकिन नीति किया भारतो वर्षमे तऽ हम देखने रही अपना सभक अमित आनंद जे मचान में हुनका से हमरा भेंट, दाढ़ी वाला अमित आनंद, दाढ़ी वाला, फोटो नहीं देख हुनकर देखलिए जे ओ हमरा सॉफ्ट कॉपी 1 से लए के 8 क्लास तक के मैथिली के सॉफ्ट कॉपी हमरा देलथि। ओ बनल छै किताब, किताब तऽ पहिनो बनल, किताब तऽ पहिनो बनल छै ने। पढ़ाइ कहाँ पढ़ाइ कहाँ भऽ रहल छै? ई पढ़ाइ कोना हेतै शिक्षा प्रत्येक तहमे? ई एकटा एक नंबर में सबसे पहिने ई काज करबाक चाही। मुल्क रास ओझरी सब एहिसँ सोझरा जेतै एहिटा से। एक दोसर बात की छै जे मैथिली के शब्दकोश के निर्माण जे एखन तक भेलैया से सबटा आइ हम अपने के चूंकि वार्तालाप के हमरा कहने रही काल्हि खन, तऽ हम आइ दुईटा हमरा लग दुईटा से कल्याणी कोश गोविंद बाबू के आ नेपाल राजकीय प्रज्ञा प्रतिष्ठान के से प्रज्ञा नेपाली शब्दकोश छै। ई नेपाल नेपाल सरकार निकालने छै प्रज्ञा प्रतिष्ठान, डॉक्टर योगेंद्र प्रसाद यादव एकर संपादक छथिन। जी जी लेकिन एहि दूटा शब्दकोश, दू शब्दकोश के जे देखबै अहाँ, ई शब्दकोश गोविंद बाबू पटना में बैस के आ योगेंद्र बाबू काठमांडू में बैस के लिखने छथिन। गोविंद बाबू गाम गाम में घूमि के गाम गाम के शब्द जे छै से संकलन नहि कर सकल, स्वीकारो केने छथिन अपन जे हुनकर कल्याणी कोश के जे शुरू में भूमिका छै हुनकर, से एहिमे स्वीकार केने छथिन जे हम ग्राम हम संकलन जे केने छी से बस पूर्ण रूप से नहि केने छी संकलन, स्वीकार केने छथिन ओ। और हिनको स्वीकार, हिनका तऽ डायरेक्ट हम कहने छियनि, कल्याण प्रज्ञा प्रतिष्ठान गेलहुँ, हिनकर प्रकाशित होइत देरी गंगा प्रसाद उपप्रति छथिन, उपकुलपति, हुनका अपन किताब देल हम गेल रहियनि। तऽ देवेंद्र सर अहाँ देखलहुँ अथी शब्दकोश देखल दिल देखलियै उनटा के देखलियै, हम कहलियै सर ई अपना के काठमांडू में बैस के लिखल डॉक्टर साहब, ई शब्दकोश not complete. तुरंत हम प्रतिक्रिया दऽ देलियनि हम, किया आइ हम देखलियै यऽ कि शब्द सबके ताकलियै, देखो ओहिमे जतेक परम्परागत जे छै, जे जकरा अहाँ मानक शुद्धवादी जकरा कहै छियै लोक, ओ मात्रे शब्द सब देलियै अहाँ। हम एहि बीचमे की करै छियै, जतेक लाइव सब भऽ रहल है विभिन्न चैनल सबसँ, ओ सबटाके हम सुनै छियै ध्यानसँ ऑफ समयमे। किया तऽ सुनै छियै कथी लए, तऽ सिरहाके लोकके बाजैमे भाषा कोना प्रयोग करै छै, ओकर वर्ड शब्द सब की सब छै, ओकर क्रियापद कोना छै, तकरा स्टडी करना। डायरीमे टट लिखने गेलहुँ, सुनलहुँ लिखलहुँ, सुनलहुँ लिखलहुँ। सरलाही जिलाके लोक कोना बाजै छै, जनकपुरके लोक कोना बाजै छै, एहिमे जे शब्द संकलन केलियै तऽ एहिमे तऽ मूल बहुते मने करीब करीब यदि एकरा 100% मानि लेबै, मैथिलीके शब्द भंडारके 100% मानि लेबै तऽ 40% मात्र शब्द ई दुनू डिक्शनरीमे छै। छोट सनक अनुभव अइ दुनू किताब के बारे में। हमरा गिरहत आर लीढ़ी के जे छै से अंग्रेजी बुझबाक रहै, दुनू शब्दकोश में से कोनो में नहि छै। जी नहि भेटत। आब कहू, आब गिरहत शब्द तऽ बिल्कुल मिथिला के शब्द छियै। जम्मट शब्द छै, जम्मट छै, लोक इनार जे खुनबै छै नीचा में काठ के बना के जमौट, जमट नाम जमुट के जमुट कहै, जम्मट जमाउट जे कहैत हो। ने जम्मट जमुट ने जमाउट, एहि दुनू में कोनो डिक्शनरी में नहि भेटल। जी जी। अहाँके जे मिथिला के जे प्योर फॉक वर्ड छै, जे बिल्कुल ग्रामीण शब्द छै मैथिली के प्योर शुद्ध, से अहाँ नहि देबऽ सकलियै डिक्शनरी में, not acceptable. ओकरा एहि कारण से होइ की यऽ तऽ ओ सब जे छै मैथिली के ओ डायलेक्ट बाजै वाला सब से आरोप लगबैया, आँय यौ अहाँके तऽ मैथिली शब्दकोश के है तऽ हमरा और के शब्द कहाँ छै एहिमे? ई तऽ ओ सबके शब्द मात्रे छै, हमरा और के शब्दे नहि छै एहिमे, एहिना कहै छै ओ सब। की कहै छै? एहि दुआरे ई आरोप आ ई स्वर बार बार उठि रहल छै। चिंता के बात ई छै जे ई स्वर बार बार उठि रहल छै, एकरा अहाँ केना नहि सुनबै? अखन मैथिली कोना नहि, अखन मैथिली के किताब जे 10 क्लास के 9 क्लास के नेपाल सरकार के नवका लिखेलै परिमार्जित, ताहिमे संजोग से धीरेन्द्र प्रेमर्षि और हमरा 2 गोटा के नेपाल सरकार द्वारा से भार देने रहे, हम सब लिख के दे देलियै, बुझा देलियै। ओहिमे एकटा कथा रहे सुंदर, शशि के कथा रहे एकटा, ओहि कथा में एकटा शब्द रहे लाहेब, लाहेब। लाहेब हम नहि बुझ सकलियै। आब डिक्शनरी जखन 2टा डिक्शनरी हमरा लगे, हम बड़का धनिक छी, दुनू डिक्शनरी में एको कोनो शब्द नहि भेटल हमरा मीनिंग। तऽ श्याम सुंदर शशि जी के फोन केलियनि जे यौ श्रीमान अपने कथा में लाहेब शब्द ई प्रिंटिंग पर गलती भेल है कि छियै है, तऽ हमरा ओ मीनिंग समझेलै तऽ बुझलियै मीनिंग। एना कोना हेतै? अहाँके डिक्शनरी कहाँ अछि, शब्दकोश कहाँ अछि? एक शब्दकोश एहन बनक चाही जे कि जतेक के क्षेत्र छै कम से कम हरेक गाम नहि अहाँ तऽ हरेक 2टा 3टा गाम 4-5टा गाम के मिला के एकठाम बैस के ओहिठामका लोक के संकलन, शब्द के संकलन करियौ अहाँ, तकरा समावेश करियौ, तखने ई एकता बन सकत मैथिली के। नहि तऽ आब मैथिली विकसित भेल चलि जा रहल है। एक नंबर अहाँके मैथिली के शब्दकोश जे अपने स्वीकार कऽ लेलियै, हमरो नहि 2टा शब्द कहलियै नहि भेटल, गिरहत नहि भेटल। दोसर काज छै व्याकरण लेखन। व्याकरण लेखन अखन तक जतेक व्याकरण लेखन भेल छै ओ सबटा व्याकरण लेखन संस्कृत व्याकरण के जे पद्धति छै ताहि पद्धति के आधार पर भेल छै, संस्कृत व्याकरण के पद्धति के आधार पर भेल छै। ठीक छै। मैथिली संस्कृत भाषा से जन्मल भाषा छियै, संसार के बहुते भाषा के जननी संस्कृत छियै, लेकिन मैथिली के किछु एहन वैशिष्ट्य छै जे कि संस्कृत में नहि छै, जे हिंदी में नहि छै, जे नेपाली में नहि छै। मैथिली के मैथिली में वैशिष्ट्य छै, एहन वैशिष्ट्य आन में नहि छै। एकर बहुते वैशिष्ट्य तऽ हम पता लगा के फाइंडिंग कए के पॉइंट आउट केने छी हम, जे एकर अपन वैशिष्ट्य छियै, जे आन भाषा वाला के सौभाग्य नहि छै ई चीज के। तऽ एहि वैशिष्ट्य सबके अहाँ जे व्याकरण के लेखन जे केओ करै छथिन तऽ ओकर 2टा आधार बनै छै। मैथिली के व्याकरण के जतेक लेखक संसार भरि में भेला है जाहि भाषा के, 2टा आधार छै। एकटा छै जे साहित्य रचना जे भेल रहै छै, साहित्य रचना के साहित्य के पढ़ि पढ़ि के आ ओहि आधार पर व्याकरण जे नियम निर्धारण करै छै, साहित्य पढ़ि के लिंग निर्धारण, वचन निर्धारण, बहुवचन एक वचन करनाइ, क्रिया के रूप निर्धारण करनाइ, यह सब ने व्याकरण के तत्व सब छियै। ई सब पढ़बै, हरिमोहन झा के किताब पढ़बै, राजकमल के पढ़बनि, दीनबंधु झा के पढ़बनि, विभिन्न पुरना किताब सब पढ़बै आ तऽ पढ़ि कऽ ओ देख देख कऽ ओ कोना कोना लिखलखिन, ओ व्याकरण व्याकरण से भाषा नहि बनै छै। जी, एब्सोल्युटली एब्सोल्युटली। भाषा के व्यवस्थित करै छै व्याकरण। भाषा के जे धार छै, एकदम भागल जाइ छै चारू कात, ओकरा चारू दुनू कात से बान्ह बना कऽ अरियाबै छै व्याकरण। व्याकरण व्याकरण से भाषा को बनलैया, भाषा के व्याकरण होइ छै। तऽ भाषा कोना बुझबै अहाँ? तऽ दूटा आधार छै, एकटा छै लेख्य साहित्य के अध्ययन एक, आ दोसर छै वाक्य के अध्ययन। बाजै छै लोक कोना, तकरा अहाँ व्याकरण मे आबद्ध करियौ। मैथिली के जतेक व्याकरण बनलैया ओ लेख्य साहित्य के आधार पर बनलैया, वाच्य के आधार पर एकोटा नहि बनल छै। डॉक्टर रामावतार जी, डॉक्टर रामावतार यादव के व्याकरण छनि जे कि वाच्य के आधार पर छै, लेकिन दुर्भाग्य छै कि सौभाग्य, हुनकर अंग्रेजी भाषा में लिखल छनि व्याकरण। मैथिली के व्याकरण? मैथिली के व्याकरण अंग्रेजी में लिखल छथिन। रेफरेंस ग्रामर ऑफ मैथिली जर्मनी से प्रकाशित भेल छै, जर्मनी में पढ़ाइयो होइ छै, और ओ व्याकरण छियै जकर मातृभाषा मैथिली नहि छै, से जे मैथिली सीखऽ चाहतै तकरा वास्ते छै। वंडरफुल। बहुत उपयोगी, बहुत उपयोगी उपयोगी व्याकरण छै हमरा सबके। ओ स्रोत केंद्र व्याकरण। बिसरि जायब दूटा बात। एक एक एकटा बात पर प्रकाश डालल जाय जे ई जे किताब छनि हुनकर जर्मनी से प्रकाशित, तकर की मैथिली अनुवाद नहि भऽ सकै छै? पहिल। दोसर, जे अपने जे वैशिष्ट्य के बात कहलियै, जे मैथिली के जे अपन वैशिष्ट्य जे छै, तकर चर्चा कतऽ केने छियै, कोन पोथी में केने छियै, या एखन हमरा सबके बतेबै, से कनि चर्चा कऽ देल जाय। नहि, मैथिली के वैशिष्ट्य जी कहि रहल छी अपना के, मैथिली के वैशिष्ट्य हुनका हुनका व्या हुनकर व्याकरण अध्ययन केला पर हमरा लग ओकर प्राप्त भेल। तऽ हुनका चूँकि हम व्याकरण के लेखन के मन में हमरा बहुत दिन से रहे, कहिया कहिया से रहे, तहिया पढ़बैत रहियै विद्यालय में, तहिये से मन में ओनाइए एकटा व्याकरण कहाँ देखियै जे असली मैथिली के हेतै। आब लिखत के? हम योग्य अपना के मानबो नहि केने छी कहियो जे हम व्याकरण, देवेंद्र मिश्र व्याकरण लिखते, और not acceptable. ई तऽ लोक सोझे मारते मुक्का लऽ कऽ, ई व्याकरण लिखे वाला ई, से सोचि कऽ अपन दब्बू से हमरा अपन दबल छी अपन। हम डॉक्टर साहब कहलियनि रामावतार सरके, राम हमर हमरा अपना घर के बगले में पड़ोसिया छै डॉक्टर सुनील कुमार झा, स्वर्गीय भऽ गेलखिन आब डॉक्टर सुनील कुमार झा, हुनकर पीएचडी छनि अहाँके फोनोलॉजी एंड फोनेटिक्स पर। हुनका कहलियनि जे कम से कम अहाँके अपन जे अछि फोनेटिक्स और फोनोलॉजी पर जे अहाँके थेसिस अछि, तकरा कम से कम मैथिली अनुवाद करियौ ने। अंग्रेजी में लिखल है, ओ लंदन से केने छथिन पीएचडी ओहि पर या विषय पर, some aspects of phonetics and phonology हुनकर विषय छियै, लंदन से केने छथि पीएचडी ओहि विषय पर, अंग्रेजी के शिक्षक, लेकिन ओ मैथिली अनुवाद नहि केलखिन। हुनका कहलियनि, सर, हमरा दिअ ने, हमही मैथिली अनुवाद करबै आ अहाँ ओकरा करेक्शन कऽ देबै हमरा। नहि देलखिन, संसार से चल गेलनि। आब हुनकर किताब हमरा से प्राप्त अछि, आब ओकर जे मैथिली अनुवाद तऽ कॉपीराइट वाला बात छै, हुनका बालक से अनुमति लिअ, तकर बाद अहाँके से किछु अनुवाद कर सकब। डॉक्टर रामअवतार यादव सर के कथन छनि जे एहन टर्म सब छै एहिमे से व्याकरण के किछु टर्म सब, जाहि टर्म के मैथिली अनुवादे नहि भऽ सकैया। आब देखू केहन समस्या अछि। किछु टर्म एहन छै हुनका ग्रामर के टर्म सब, किछु शब्द सब के जे मैथिली रूपान्तर करे में से किछो लोक बुझबे नहि करतै, कोना ने कोना भऽ जेतै। तथापि ओ प्रयत्नरत छथि, इच्छा छनि। आ हुनका हम कहने छी, हम जहिया कहलियनि जे सर, एना करू ने, तऽ अपने तऽ बड़का छियै, हम तऽ कनि कनि अपने सबके संगे संगे छोटका कनि मने लाट लागै छियै, तऽ एकटा हम लिखी ग्रामर, अहाँ लिखब? जी, हम लिखै लेल चाहै छी। तऽ की कंटेंट अहाँ देबऽ चाहै छी? हमरा कंटेंट पठाउ पहिने। हुनका कंटेंट, सबटा कंटेंटे टा खाली हाथ से लिख कऽ हुनका पोस्ट कऽ देलियनि, तऽ विदिन वन आवर, एक घंटा के भीतर हुनकर मेल एलै जे बहुत प्रशंसा केलखिन। आ ओ तकर बाद मूलक रास सामग्री से पठेलखिन, ईमेल केलखिन जे हमरा आशीर्वाद जे नहि, अहाँ लिखू, अहाँ लिखू, हम अहाँके साथ छी। तऽ ओहिमे इएह छै, हमर हमरा द्वारा जे प्रस्तावित मैथिली व्याकरण छै, एकर वैशिष्ट्य की छै जे मैथिली के जे विभिन्न डायलेक्ट सब छै, सिरहा जिला के लोक जेना बाजै छै आ महोत्तरी जिला के लोक जेना बाजै छै, ओ ओ एकदम मैथिली छियै, ओ ओ मैथिली छियै, लेकिन ओकरा ओ मैथिली यदि लिखलहा अपने जे बाजै छै, ओ ओ जे अपने स्वयं बाजै छै, तकरा ओ लिख छै, तकरा ओ ओहिना के लिख नहि सकै छै। ओ बाजै छै। एकर निराकरण केना हेतै? जी, हमर घर तोरे नहाइत छै, ओ कहतै अपना सब हमर घर तोरे जकाँ छै, हमर घर तोरे जकाँ। ओ कहै छै हमर घर तोरे नहाइत छै। अब नहाइत तऽ हम तोरे नहाइत कहबै कि तोरे जकाँ कहबै? अब नहाइत के अहाँ मीनिंग ताकू, नहाइत के मीनिंग ताकू, अहाँ डिक्शनरी में नहि भेटत। ओ बात छै, ओकरा अहाँ सिखबै कहै हमरा जकाँ, ओ कहै छै हम जकाँ की भेल? तऽ नहाइत कहै छियै, जकाँ ओकरा कते समस्या बेचारा के बुझू। तऽ ओकरा पर्यायवाची शब्दकोश एहन बनि जाओ जाहिमे जकाँ सेहो लिखल रहतै, बराबर जाकर नहाइत सेहो लिखल रहतै, बराबर जाकर नाहित सेहो कहै छै, नाहित, नाहि तो ना तो। आइ काल्हि मैथिल प्रशांत के एकटा, मैथिल प्रशांत के गीत छै एकटा जे अनमन अनमन कथी नाहित लागे हमर कनिया चाह नहि हन शायद अनमन चान चाने सन लागे नाहित, चन्ने सन नाहित, नाहित शब्द छै कतेक सुंदर छै ओ नाहित। अहाँके डिक्शनरी में भेटबाक चाही ने। जी, जे आदमी के डायलेक्ट, सही आदमी के डायलेक्ट में नाहित नहीं छै, ओ जे नाहित सुनते मैथिल प्रशांत के ओहि गीत का, तऽ नाहित के माने कतऽ भेटतै? ओ खोजते। हाँ हाँ जी। अहाँ डिक्शनरी नहि बना रहल छियै, लंबे लंबे अभियान के बात करै छियै, डिक्शनरी बनबै नहि पर लोक संकट में छै और संकट के कारण से अपन भाषा के नाम राखऽ लागल छै। एक गोटा बड़का भारी विद्वान छथिन, नेपाल सरकार के पुरस्कार मैथिली के पहला व्यक्ति, नाम नहि लेब हम किनको ओहिठमा, नहि लियौ। मैथिल प्रसाद के निकहा नाम लेलक, नकारात्मक नाम नहि लेबाक चाही, अपराध छै। ओ कहलखिन जे हमरा सबके तऽ मैथिली नहि छियै, हमरा सबके तऽ मधेसी भाषा, मधेसी भाषा। अब लिअ, मधेसी भाषा कोन भाषा भेलै? ओ किया कहै छै? ओकर ओकर शब्द डिक्शनरी में नहि भेटै छै, ओकर शब्द साहित्य में नहि भेटै छै, तैं ओकर ओ विद्रोह छै, विद्रोह ओकर। हमर तऽ शब्दे नहि छौ मैथिलीमे, हमर मैथिली नहि छियै, हमर तऽ कोनो नाम की राखतै ओ? तऽ जएह मोन छै सएह भाषा राखि दै छै नाम। तऽ एहि दुआरे एकटा शब्दकोश के संगे संगे व्याकरण बनबाक चाही और व्याकरण में सबटा डायलेक्ट के नहाइत कोना लिखतै ओ, नहाइत लिखै के तरीका की हेबाक चाही से व्याकरण सिखेतै। नहाइत में कोन ध्वनि छै, नासिक ध्वनि छै, स्वर ध्वनि, कएटा स्वर वर्ण छै, कएटा व्यंजन छै, एहिमे से हम ह के ऊपर में चंद्र बिंदु देतै कि न के ऊपर में चंद्र बिंदु देबाक चाही ओकरा। जैसे कि ओ जे कहलकै नहाइत, अखन देखलियै एकटा डिक्शनरी में नहाइत एकटा में छै तऽ न हा ई त छै, न हा ई त नहाइत, नहाइत नहाइत स्नान करैत। हम तऽ नहाइतो नहाइत गाब गीत गाबैत रहै छियै मैथिली गीत, नहाइतो नहाइत। ओ नहाइत आ नहाइत में अंतर छै कि नहि छै? एकदम एकदम। चंद्रबिंदु नहि देबै अहाँ तहन तऽ नहाइत भए गेल ओ स्नान करनाइ। तऽ ई सब के कहतै? ग्रामर, व्याकरण एहन बने सबटा डायलेक्ट के वैशिष्ट्य छै और ओकर लेखन पद्धति छै, तकरा ओ भाषा जेना बाजै छै ओ तकरे एकरा एहिमे आबै, एकरा व्यवस्थित करे। ई व्याकरण, हमर व्याकरण कहाँ तक सफल भऽ सकब मैडम, ई तऽ भगवान जानथिन। एक बात छै, ओतेक विद्वान भाषा विज्ञान के अध्ययन नहि यऽ, ओतेक ज्यादा विद्वान छी नहि, ताहि दुआरे से ई सफल कतेक हेतै आ से भगवान जानथिन। लेकिन हमर व्याकरण के दिशा इएह अछि। और डॉक्टर रामावतार यादव कहलखिन, हम इएह गप हुनका कहलियै अहिना जेना अखन कहलहुँ हुए, तऽ कहलखिन देवेंद्र जी अहाँ जे लिखबै से लास्ट वर्ड नहि ने हेतै, अहाँ एतेक लिख कऽ राखि देबै एकर बाद फेर सुधार भऽ जेतै, चलू ने। बड़ा हिम्मत देलखिन हमरा। खैर ओ तऽ अद्भुत लोक, अद्भुत विद्वान छथि। एकटा आर बात एतऽ कहऽ चाहब जँ अनुमति हुए। विद्वता की छै हमरा लगैया एकर निर्धारण जे छै से बहुत लंबा समय के गप छै, एतेक हलुक टर्म्स में एकर बात नहि कयल जाय। जी, एहिसँ पैघ अपने जी बहुत पैघ काज कऽ रहल छी, बहुत पैघ, जते पैघ विद्वान नहि कऽ सकता। जी जी जी, कहल जाय, समय पूरा पर्याप्त है अपने के। हम अंतिम कह रहल छी, चारिटा गप कहने रही, चारिटा चीज जरूरी छै। एक नंबर में शिक्षा के हरेक तह में अनिवार्य मातृभाषा के पढ़ाई अनिवार्य, ऑप्शनल नहीं, अनिवार्य। भारतवर्ष में ऑप्शनल के बात भऽ रहल है, अनिवार्य के बात नहीं भऽ रहल है। ऑप्शनल से किछु नहि हैत, ऑप्शनल से किछो नहि हैत। ओहिठमा शिक्षक के पढ़बै लए तैयार नहि हेतै। ऑप्शनल अहाँके हिंदी रखा लेत, ऑप्शनल अहाँके किछु किछु रखा लेत, मैथिली केओ टीचर सब नहि रखेता, शिक्षक सब। एकटा प्रश्न पूछे के अनुमति दिया तऽ देवेंद्र जी, जे ऑप्शनल ठीक छै नहि रखा, अपने के ई मत अछि जे ओकरा अनिवार्य कऽ देल जाय, अनिवार्य किया? अनिवार्य एहि दुआरे जे अनिवार्य रूप से अपन मातृभाषा जी अनिवार्य रूप से एहि दुआरे जे अनिवार्य जँ नहि राखबै अहाँ, हमसब एहि कात भोगि रहल छी तें कहि रहल छी। एहिठमा अनिवार्य नहि छै, ऐच्छिक छै। ऐच्छिक दुआरे ऐच्छिक मे की केने छै, एहिठमा कतेक बड़का बदमाशी केने छै। पाठ्यक्रम विकास केंद्र में जे पाठ्य पुस्तक लेखन क्रम में गेल रहिए, हुनका निर्देशक हमर संयुक्त मित्र छलखिन हँ, ओहिठमका महानिर्देशक कृष्ण काप्री। तऽ हुनका सब लग चर्चा करैत काल कहलियनि, ई कहू तऽ केहन केने छै, तऽ मैथिली के कतऽ राखने छै, तऽ मैथिली के ऑप्शन में की सब छै, तऽ ऑप्शनल मैथमेटिक्स, इकोनॉमिक्स, जियोग्राफी, हिस्ट्री आ एकटा एहिमे छै से मैथिलियो। आ एहिमे ऑप्शन देने छै कोनो एकटा अहाँ छनौट करू, एकटा सेलेक्ट करू अहाँ। आब एकटा मेधावी विद्यार्थी ओ ऑप्शनल मैथ के छोड़ि के मैथिली किया लेतै ओ? किया लेतै, बिल्कुल बिल्कुल। एहिमे ऑप्शनल पाठ्यक्रम निर्धारण करैत काल एहि पर ध्यान राखू। औका तखन तक नहि भऽ सकलै, हमसब एहि पर आंदोलन करितो सफल नहि भेलहुँ। वएह हमरा सबके कथन छै कि अहाँ की करू, विषय पढ़ै वाला छै संसार में 100 है कि 200 है, ओकर लिस्ट बनाउ आ विद्यार्थी के कहियो एहिमे से दूटा सेलेक्ट कर, कोन एनी टू एहि 100 में से। तऽ जे ऑप्शनल मैथो राखै छै तऽ ऑप्शनल मैथो राखतै, मैथिलियो राखतै, भूगोलो वाला मैथिली राखि लेतै। से नहि करै छै। अहाँ ओकर ग्रुप जे है एतेक ग्रुप में से एकटा, एतेक ग्रुप में से एकटा, एतेक आ केहन ग्रुप में मैथिली के राखने छियै? ई तऽ ओहने भेलै ने जे नून तेल भात राखि देने छियै थारी में के, आ एहि कात से राखि देने छियै खीर, ओहि कात मासु भात, ओहि कात आम चूड़ा। अहाँ कहै छियै कि देखियौ हम तऽ इहो आमो चूड़ा राखने छियै ने। अरे बाबा, जाहिठमा अहाँ बढ़िआँ चीज राखि देने छियै, कोनो जे जीवनोपयोगी छै, जे मे उपयोगी चीज छै ओकरा जीवन में, मैथिली के उपयोग तऽ भाषा के वास्ते मात्रे छै एखन, और तऽ ओकरा कोनो सेवा में पेशा बेसी उपयोग नेपाल में तऽ नहिए छै। ताहिठमा अहाँ तेहन समूह में ओकरा राखि देलियै ये, एकटा खूब बरिगरहा बरद आ एकटा कमजोरहा बरद कर तू ओहि संगे संगे बह, ई अन्याय छियै, ई बिल्कुल जानि बुझि के बेईमानी छियै। एहि पर सावधानी आवश्यकता छै जे ओ समय एना नहि हो। शिक्षा में मैथिली अनिवार्य एहि दुआरे चाही, अनिवार्य जखन रहतै तऽ बाध्यता छै पढ़ै लए ने। अरे भारतवर्ष में तऽ छलै अनिवार्य। भारतवर्ष में हमरा सब कुनौली बाजार में जे सब इंडिया से हम सब संजोग से हमरा भारत में शिक्षा कहियो नहि लेलहुँ, हम सबटा नेपाले में सबटा शिक्षा के अनुभव। 67 68 में ओकरा बाधित कऽ देल गेल, हटा देल गेल। आ ओ लालू यादव, लालू यादव मुख्यमंत्री से पहिने के गप अछि। इतिहास के ज्ञान सबके रहबाक चाही जी। हमरा गाँव के इंजीनियर साहब छथिन, ओ इंडिया में कुनौली से एस एस सी माने मैट्रिक 11 परीक्षा है, 11 क्लास पास हुई टाइम पर, 11 के परीक्षा केलकै कुनौली से, आ दरभंगा में जाके I S C केलकै। तऽ ओ कहै छै हम सब पूरा मैथिली पढ़ने छी, हम क्लास में अनिवार्य अनिवार्य करऽ पड़त अहाँके। देखियौ ई एहि पर ऐच्छिक देख के बेसी भूलकै के नहि काज छै, भ्रम भ्रम पड़ै के नहि काज छै। अनिवार्य मैथिली एक दोसर मैथिली में शब्दकोश एहन निर्माण हुए जे कि सबके शब्द एहिमे समावेश हो, पर्यायवाची शब्द एकर नाम राखू अहाँ बरू मैथिली पर्यायवाची शब्द, इएह नाम राखू ने। शब्दकोश बड़ा संभ्रांत बड़ा भारी शब्द भेलै, विद्वान के लिंग्विस्टिक सबके शब्द भेलै। मैथिली पर्यायवाची शब्द भऽ गेलै। और ओहि पर्यायवाची में से हम जे घर पर चढ़े वाला चार पर चढ़े वाला सीढ़ी छियै, तऽ सीढ़ी के केओ कहै छै पैठी, केओ कहै छै सीढ़ी, केओ आने शब्द कहैत हेतै, सबटा एके लाइन में अंग्रेजी में लैडर सेहो लिखल रहतै। देख लिअ, ओ ओहन डिक्शनरी के एकदम आवश्यकता छै। आब नेपाल सरकार 5 लाख रुपया खर्च कए कऽ डिक्शनरी बनबेलखिन, प्रज्ञा व्या डॉक्टर जोगेंद्र प्रसाद यादव वाला 5 लाख खर्च भेल छै नेपाल सरकार के, लेकिन अधूरा भऽ गेलै। हुनका अपनो पछतावा होइ छनि, हुनका अपनो ओतेक मन आनन्द नहि छनि। एहि दुआरे किया भेलै तऽ ओ सम्पर्क नहि करऽ सकलखिन, लोकके जिम्मा नहि देबऽ सकलखिन, गाम गाममे वर्डके संकलन करऽ पड़तै से नहि करऽ सकलखिन। ई जरूरी छै। व्याकरण लेखन जरूरी तेसर बात भेल। और चारिम एकटा बड़ी महत्वपूर्ण गप कहि रहल छी जे मैथिली के साहित्य रचना के अपना सबके परंपरा में की रहलै अखन तक, कविता संग्रह, कथा संग्रह, ओहिसँ बेसी कने बहुत गहनगर लेखक तऽ उपन्यास, निबंध संग्रह, समीक्षा संग्रह, समीक्षा सब बड़ा बड़का बड़का समीक्षक सब एकदम सही छै, एकोटा गलत नहि छै, ओ सब ओ सबटा ठीक छै। लेकिन ओ की छै, लोकके जीवनोपयोगी ओहिमे जीवनोपयोगी तत्व नहि छै। मैथिली में की लिखेबाक चाही? भूगोल के, ज्योग्राफी के किताब। ज्योग्राफी माने मिथिला के ज्योग्राफी नहीं, मिथिला के भूगोल तो लिखल छै, मिथिला के इतिहास, मिथिला के भूगोल से नहीं, भूगोल के जे विषय अक्षांश देशांतर के पढ़ाई होते मैथिली में लिखल रहते सबटा बात। ओ जेना अंग्रेजी में छै, हिंदी में छै, तेना मैथिली में लिखल, आन भाषा में छै। बंगला में देखू अहाँ, बंगला भाषा में हरेक विषय विषय के किताब अहाँके भेट जायत। अहाँके विज्ञान के किताब बंगाली भाषा में भेटत, बंगला लैंग्वेज में। एकोटा विज्ञानक किताब के नाम कहू तऽ मैथिली में, मैथिली में कोनो विज्ञानक आयल है? मैथिली बिहार टेक्स्ट बुक कमीशन के जे किताब सब रहे ओ विज्ञानों में रहे। आर दोसर अगर कहब जे वैज्ञानिक अथी के माने विमर्श के इर्द गिर्द, विज्ञान विषय के इर्द गिर्द योगेंद्र पाठक वियोगी किछु किछु लिखलथि है, एक दूटा किताब छनि हुनकर। जी भले ने, लेकिन कतेक गोटा लिखले थे, कतेक कतेक मात्रा में संख्या में कविता संग्रह, कथा संग्रह सब निकलि रहल छै। अर्थशास्त्र के किताब निकला मैथिली में, गणित के किताब मैथिली में निकला, गणित किताब स्टडीज के निकला, फिजिक्स के निकला, बिल्कुल समाज शास्त्र के किताब मैथिली में निकला, सामाजिक व्यवस्था की छै, सभ्यता कोना जे छै विकसित संसार से विकसित भेलै, माने ई ज्ञान के जे विविध क्षेत्र सब छै, जीवनोपयोगी क्षेत्र सब, ओ किताब मैथिली में लिखेबाक चाही। लोकके जकरा विज्ञान पढ़े के अंग्रेजी माध्यम के किताब विज्ञान में छै आ ओकरा मैथिली माध्यम में भेटतै वएह बात मैथिली विज्ञान के, ओ चट दऽ बुझतै बात के जल्दी से फास्ट। एहि तरह साहित्यकार लोकनि सबके अपन अपन क्षेत्र में अहू दिस ध्यान देबाक चाही। ई चारिटा मुख्य तत्व छै जेकि ढेरी बीमारी छै मैथिली के, ढेरी बीमारी छै, ओहि सबटा बीमारी के इलाज ई चारिटा बात केला पर हमरा विचार, हमर अपन अनुभव, अपन जे प्रैक्टिकल अनुभव हम केने छी ताहि आधार पर हमरा लागैया ई उपाय सब छै। मैडम एकटा उपाय, एकटा प्रैक्टिकल अनुभव हमहूँ अपन जे छै से साझा करी अहूँ संगे आर मचान के जे सदस्य छथिन तिनको सब संगे, जे हमसब जहन नेपाल गेल रही, काठमांडू गेल रही, भ्रिकुटी मंडप के बात कर रहल छी जतऽ अपने से भेंट भेल रहे, ओतऽ एकटा बहुत नीक जे छै से जे अपने के स्वर अछि जे सबटा अलग अलग विषय में अनुवाद हुए और लीगल स्टडीज, फिजिक्स, समाजशास्त्र सब चीज जे छै से उपलब्ध रहे। केओ लिख रहल छथि जे प्रेम मोहन मिश्रा के मिस्ट्री मैथिली में लिखने छथि जी। ओ जे मने ओहि बात के जे कहि रहल छलियै, हमरा सबके अनुभव रहल मचान पर जे बहुत लोग साहित्येतर नेपाल में, खास कर काठमांडू में बहुत लोग साहित्येतर जे छै से खोजैत रहथि किताब, जे मने हमरा सबके साहित्य नहि, साहित्य के अलावा समाज विज्ञान की लिखल छै, केना लिखल छै, ओकर जे छै से बात जे छै से ओ सब खोजैत छलथि हेँ। तऽ ओकर जे छै से सेहो चर्चा हेबाक चाही। आर ओ एकटा हमरा लगैया जे अहाँके शायद ओ नेपाल के विशेषता हम कहि सकै छी जे एक रूपे जी वएह छै ने, एहिठाम तऽ नेपाली में छै। दोसर जे हमर काज मचान के काज रेफरी के छै, हम सबटा बात के सामने राखि दै छी, हमर अपन कोनो पर्सनल ओपिनियन की अछि नहि अछि ओ जग जाहिर छै, ओकरा हम नहि राखब वार्ता में। ताहि दुआरे हम पूछै छी जे हम हमर काज मात्र प्रश्न पूछबाक अछि जे मातृभाषा किया जी, तैं हम पूछै छी, हमर कोनो आग्रह या मने दुराग्रह नहि अछि, तऽ ओकरा मात्र हमरा रेफरी बुझल जाय जखन तक ई वार्ता चलि रहल छै। जी अपने किछु कहि रहल छलियै? नहि भऽ गेलै, किछो नहि कहबाक। हमर इएह छै नेपालमे की छै अहाँके, तऽ नेपालमे जतेक हाई स्कूल लेवल तक जे किताब सब छै से बिल्कुल नेपाली माध्यमसँ छै आ कि तऽ अंग्रेजी माध्यम छै, दुएटा माध्यम किताब एहिठमा। एहिठमा नेपाल सरकार के नीति छै जे 5 क्लास तक के किताब सबके गरम पानि आनै छै कनि, गरम पानि, सुसुम पानि, पोता लग में आयल कहलियै पानि आनि दे हमरा कनि। बाजैत बाजैत हमसब अहाँके एते बजेलहुँ जी, अद्भुत काज कऽ रहल छी, मने जतेक जतेक प्रणाम करी जतेक अथी करी सब हैत। दोसर बात ई हमर सबके एकटा अनुरोध सेहो रहत, अहाँ साकांक्ष रहब बातचीत में, जहन बातचीत खत्म हेतै एखन पहिने जे बहुत रास प्रश्न अछि दर्शक सबके अपने से पूछि रहल छथि, बहुत नीक जे छै से हमरा लगैया जे बहुत जानकारीपूर्ण जे छै से वार्ता छै, तऽ पहिने दर्शक सबके प्रश्न देबनि आ फेर मचान के तरफ से अहाँके लेल एकटा अनुरोध सेहो अछि, साकांक्ष रहब अपने जी। पानि पी लेल जी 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 हेतै से कयल जाउ, से कयल जाउ। हम कहऽ लागलहुँ जे तऽ नेपाल के जे अहाँके SLC तक के किताब सब देखबै तऽ सबटा नेपाली में छै कि अंग्रेजी में छै, आ SLC के बाद के जे किताब देखबै तऽ ओ अधिकांश साइंस के बुक, इकोनॉमिक्स के बुक, ई सबटा बेसी छै अंग्रेजी में। आ ई की तऽ नेपाली मे लोक के रहै छै जिज्ञासा जे ई बात सब जे छै से बुझै मे आर सरल होइते चूँकि अपने मातृभाषा मे वएह बात रहिते वएह बात रहिते। ई खोज तऽ छै, ई खोज छै आ ई के विज्ञान छै। विज्ञान के किताब देवेंद्र मिश्र नहि लिख सकैया, किया तऽ ओ साइंस नहि पढ़ने छै। ओ तऽ केओ साइंसो के विद्वान लिखथिन विज्ञानक किताब, के किताब जोग्राफरे लिख सकै छथि। एहि कारण ई सब कोई व्यक्ति सबके ध्यान देबाक चाही जे अपन अपन मातृभाषा मे किताब सब लिख के प्रकाशित करैत ई एकटा इतिहास बनतै, उपयोगी हेतै। जी जी, बहुत बहुत सही कहलियै। किछु बहुत रास प्रश्न अपने के, अपने पानि पी लेल जाय पहिने। धन्यवाद। जी जी, कहल जाउ। काज तऽ अपने स्तुति कऽ रहल छियै आर विद्वता के जहाँ तक बात केलिए, अपने तऽ मचान के बेस्ट सेलर रहिए, हीरो छियै मचान के। बहुत रास लोक के एकटा बात आर अपने से साझा करऽ चाहब, बहुत रास अन्य भाषा भाषी जे छै, एकटा हमरा याद अछि जे मचान पर एकटा तमिल जे छै से आयल छलथि, तमिल भाषी। ओ पुछलथि जे एहिना प्राइमर अछि, हम जे छै से मैथिली सीखऽ चाहै छी। तऽ हम रही और हमरा जेना याद पड़ि रहल अछि जे दर्शन के विद्वान छथिन डॉक्टर अरुण मिश्रा से छलखिन हेँ, तऽ हम दुनू गोटे हुनका पुछलियनि। हमरा सबके भेल जे चौल कऽ रहल छथिन, मने मजाक कऽ रहल छथिन। तऽ हमसब पुछलियनि जे किया अहाँ तमिल भऽ कऽ मैथिली किया पढ़ऽ चाहै छी। बहुत पैघ उत्तर देने रहथिन, ओ आइ हम अहाँसँ शेयर करऽ चाहै छी। अहाँके किताब कतऽ गेलै से हम कहि रहल छी मात्रे, तऽ मने किनका मदद केलकनि अहाँके किताब से हम कहि रहल छी, मनोहर पोथी अपने के। ओ कहलखिन जे हमरा, हुनकर जे वक्तव्य रहनि, हुनकर वक्तव्य रहनि जे हमरा बुझना मे दूटा संस्कृति छै जे मौलिक समस्या सबके जकरा पास उत्तर छै। दूटा संस्कृति छै, गौर करबै, दूटा संस्कृति छै जकरा पास विश्व के मौलिक समस्या सबके उत्तर छै। एकटा संस्कृति हमर अपन रहै तमिल, और दोसर संस्कृति मैथिल छै। तऽ हम कहलियै हाँ सुनियौ, तऽ आर ओहि संस्कृति के जानै लए तऽ हम कहलियै ठीक छै, मैथिल संस्कृति के बारे मे तऽ अहाँ अंग्रेजी मे सेहो ज्ञान प्राप्त कऽ सकै छी, हिंदी मे सेहो ज्ञान प्राप्त कऽ सकै छी, चाहब तऽ जे छै से एकटा ट्रांसलेटर के राखि लिअ, अहाँके जे छै से सबटा मैथिली संस्कृति के बारे मे बता देता। कहला नहि, हम ओहि भाषा के इनसाइडर बनऽ चाहै छी, ओ भाषा स्वयं सीख कऽ तैं हमरा ई पोथी दिअ, आ तहन हम जे छै से मैथिली संस्कृति के बुझऽ चाहै छियै, कियाकि हम दोसरसँ बुझब तऽ भाषा परिवर्तन मे ओ संस्कृति बिला जेतै, हम नहि बुझि सकब, तैं हम ओना नहि बुझऽ चाहै छी। जी, अपने के किताब जे छै से ओहि तमिल व्यक्ति के हाथ मे गेलै, हुनकर नाम और पता हमरा पास हेबाक चाही, हम साझा करब। तऽ ई धारणा राखे वाला लोक के अहाँके किताब मदद कऽ रहल छै। अहाँ विद्वता के बात करै छी, विद्वता के एहिसँ पैघ अथी की भऽ सकै छै, काज की भऽ सकै छै। जी, बस मुख्य लौल छलै ओ। एकर दोसर संस्करण निकलते एहि वर्ष के लास्ट तक, किछु आर जोड़ि के किछु आर बात सब, उपयोगी बात सब आधुनिक। आर ई जे आनि रहल छियै, ई जे व्याकरण जे आनि रहल छियै जाहिमे सब भाषा के रहतै, हमरा लगे ई एकटा पैघ काज हुअ जा रहल है। हमसब सब जे छै से एकर बाट देखब। कहि रहल छथि, अब हम प्रश्न सब किछु टिप्पणी आ प्रश्न सब लऽ रहल छी। मैथिली जन गाँव में सेहो नहि मैथिली बजै छथि, पहिने किछु एहि पर चर्चा होबक चाही। जी हेतै, ठीक छै, ई तऽ अवलोकन छैहे। समस्तीपुर और बेगूसराय सबके ई तऽ देवेंद्र मिश्र नहि बता पेता, मैथिली बाजै पर किछु कहू, ओ तऽ नहि कनिक चर्चा केओ। गौतम निगम छथि, कहि रहल छथि समस्तीपुर आ बेगूसराय सबके भाषा किएक बदलि गेलै यौ, कनिक चर्चा कयल जाओ। दोसर एकटा कहि रहल छथि अजय झा, जखन मैथिली हर 3 किलोमीटर पर बदलि रहल छै तहन एकर मानक रूप केना तैयार हेतै? ई हमरा लगैए नीक प्रश्न छनि, जे जहन हर 3 किलोमीटर पर बदलि रहल छै ओकर अथी, तऽ ओकर जे छै से मानक रूप जे छै से केना तैयार हेतै? जी, अजय झा के ई प्रश्न छनि। अपने किछु कहऽ चाहबै कि सबटा प्रश्न एके संगे लेबै, बादमे बजबै? जी, समस्तीपुर के पहिल जे गामो में मैथिली जे लोक नहि बाजै छथि, आन भाषा जे बाजै छथि, सही में ई लोक के अपना भाषा के प्रति विश्वास के संकट भऽ रहल छै। होइ की छै, जागरण के अभाव छै। अहाँ तऽ की कहबै जे अत्यंत मैथिली के अभियानी छथिन, हम किनको नाम नहि लेब, लेकिन एकटा मैथिली के अभियानी अग्रज जी के किनको घर में हम गेलहुँ कहियो, तऽ गेलहुँ, बैसलहुँ, तऽ प्यास लागल, पानि मांगलियनि, तऽ ओ अपन बच्चाके कहलखिन, बाबू बाबू अली पानी ले आता, अंकल को लागी पानी ले आता, बच्चाके कहलखिन। बस एतबा कहब। ओ नेपालीमे अपना बच्चाके ई की छै, तऽ एकटा ई भाषाके प्रभुत्व, भाषा विकासके जे बहुत सिद्धांत छै, ताहिमे भाषा विकास के 4टा प्रमुख सिद्धांत हमसब एकटा तालीमो केंद्र में हमसब रही, ई बात के चर्चा करिए कि पहिल के जे छै भाषा के हस्तांतरण। एक पुस्ता से दोसर पुस्ता में भाषा के हस्तांतरण ट्रांसफर नहीं करै छियै अहाँ। यदि एकटा समारोह में हमर काफी आलोचना भेल रहे, हम बाजल रहियै जे ई शिक्षा जे एलैया सबके वास्ते, स्कूल जे एते खुजि गेलैया, एहि कारण से मैथिली ह्रास भेलैया। किया? स्कूल में पढ़ाई होइ छै अंग्रेजी, स्कूल में पढ़ाई होइ छै नेपाली, ओहि पार में हिंदी, तऽ ओ तऽ हिंदी धुरझाड़ बाजैया, अंग्रेजी बाजैया, मैथिली ओ बिसरल जा रहल है। मैथिली जे बाजबो करैया ओ मैथिली में आधा शब्द अंग्रेजी आधा शब्द हिंदी घोसिया घोसिया के बाजैया। असली मैथिली के रक्षा के केने जे कहियो स्कूल नहीं गेला, जे गाम में हरवाई केलक, चरवाई केलक, घास काटलक, धान रोपलक, जारनि फाड़लक, ओ सब जे गाम घर के मौनी पोती डाली बुनलक, कुम्हार सब जे माटि के बर्तन सब बनेलक, स्कूल नहीं गेल कहियो, ओ सब मैथिली के thanks to him देम, ओ सब मैथिली के बचेने। आ लोक सब है तऽ अहाँ तऽ शिक्षक है, शिक्षा के विरोध करै छियै, और जी नहि, शिक्षा के विरोध नहि करै छियै। अहाँके ई कहै छी जे अहाँके से शिक्षा के कारण से मैथिली ह्रास किया भेल है, तऽ जखने शिक्षित होइ छियै तऽ बच्चा के स्कूल में पठेलहुँ, कॉन्वेंट स्कूल में, हँ, एहिठमा गुड मॉर्निंग जो कहैया तऽ अहाँके मन गदगद भऽ जाइया। नहि, हमरा एक गोटा अपना बच्चा के से अपना दादा के से कहलकै, बाबू, अहाँ से ग्रैंड पा कहियौ अपना दादा के, ग्रैंड पा। दादा कहलखिन, ग्रैंड पा यदि हमरा कहबै तऽ हमरा आइ दिन से तू बजेबे नहि कर। ग्रैंड पा, अपन दादा छोड़ि के, बाबा छोड़ि के ग्रैंड पा, ई फैशन भऽ गेल छै। और फैशन की भेलैया तऽ गामो घर के लोक सब, दरअसल मैडम यदि कहबै, एखन गाम घर में लोक रहबे नहि करै छै। सब गोटे अपन अपन शहर धए लेलक आ गामो के शहरीकरण, शहरीकरण के दौड़ में गामो घर शहरे के नक्कल करे के चक्कर में ओहन सड़क, शहरे जकाँ हमरा सब चीज हुए, शहरे जकाँ हमर आचरण हुए, शहरिया जकाँ हमर सब व्यवहार हुए, ताहि चक्कर में शहरिया वाला ओ भौतिक वाला बात अपनेने जा रहल छै और मैथिली के छोड़ैत जा रहल छै। ई बहुत बड़का दुर्भाग्य छै, रोकना एकरा आवश्यक छै। जहाँ तक समस्तीपुर वाला बात जे कहलखिन, तऽ ओकर डायलेक्ट मैथिली के अलग भऽ सकै छै। समस्तीपुर ई सब तऽ मिथिला क्षेत्र, प्राचीन मिथिला क्षेत्र के अंतर्गत छलैया। अब तऽ डॉक्टर ग्रियर्सन के सर्वे ऑफ इंडियन लैंग्वेज जे छै, सर्वे ऑफ इंडियन लैंग्वेज डॉक्टर ग्रियर्सन के, ताहिमे जे मैथिली के 6टा जे भाषिका देलखिन हेँ, तऽ ताहि भाषिका अंतर्गत लागै छै समस्तीपुर क्षेत्र के जे मैथिली छै, ओहो मैथिलीए ओहि 6टा मे से कोनो परित हेतै शायद। हम एखन स्टडी करि के तऽ हम किछु कहब। जी जी और मानक के वाला, मानक रूप के कहलखिन हेँ, देखू, मानक जे होइ छै, अच्छा एकटा कहू तऽ हिंदी के एखन तक मानक भऽ सकलैया? अंग्रेजी के? हमरा बुझल अंग्रेजी अंग्रेजी के मानक भेलैया? अंग्रेजो के मानक नहि भेलैया। अंग्रेजी के अखन जे अंग्रेजी संसार, अखन जे अंग्रेजी के संसार भरि जे अंग्रेजी चलि रहल छै, जकरा आरपी रिसिप्ट आरपी कहल जाइ छै, ब्रिटिश इंग्लिश, जे जे बीबीसी इंग्लिश सर्विस के जे लैंग्वेज छै इंग्लिश, ओ इंग्लैंड के 5% के भाषा छियै। ओ इंग्लैंड में 95%, 95% के ओ भाषा डायलेक्ट नहि छियै। कहियो हेबो नहि लेकिन ओ मानक बनि गेल छै। नेपाल नेपाल में जे अखन नेपाली में सरकारी कामकाज के जे नेपाली छै और नेपाल के सरकारी गोरखा पत्र और गैर सरकारी स्तर पर से अहाँके कांतिपुर पत्रिका के जे नेपाली छै, ओ नेपाली नेपाल के 10% के मानक भाषा नहि छियै, मातृभाषा नहि छियै, ओना के डायलेक्ट नहि छियै। मानक बनै खातिर छै तऽ मानक बनै छै साहित्य रचना के आधार पर। जे भाषा में जतेक बेसी साहित्य बनतै और जाहि भाषा के शब्दकोश के समावेश हेतै, ओ अपने मने मातृ मानक अपने मने ऑटोमेटिक बनै छै। मानिक मानक न्याय बने वाला चीज हमरा विचार में अध्ययन के आधार पर से नहि छै। राज्य में हम जखन साहित्य परिषद के अध्यक्ष रही तऽ नेपाल राजकीय प्रजा प्रतिष्ठान में राम भरोस कापड़ि भ्रमर जी प्राज्ञ रहथिन, भाषा विभाग के प्राज्ञ रहथिन भरोस कापड़ि भ्रमर। हुनका आग्रह कलियनि जे अहाँ जहन प्राज्ञ छी एहिमे तऽ परिषद के कोनो कार्यक्रम दियौ। ओ मानक मानके निर्धारण करे वास्ते एकटा गोष्ठी के आयोजन केलखिन। हम सब से सह संयोजक बनलियै आ आयोजक रहे नेपाल प्रज्ञा प्रतिष्ठान, हम ओहि समय में अध्यक्ष रहियै। तऽ ओ 2 दिन का 3 दिन का गोष्ठी भेलै, किछो मानक खाली भाषण भेलै, बड़े बड़े विद्वान के बजेने रहियै, डॉक्टर रामावतार यादव, डॉक्टर योगेंद्र प्रसाद यादव, ओहि कात से अहाँके रामानंद, डॉक्टर रामानंद झा रमण, प्रफुल्ल कुमार सिंह मौन, सबके एहिठमा जमा केने रहिन, जतेक छथिन एहि क्षेत्र के प्रमुख व्यक्तित्व सब। लेकिन एकटा कोनो निष्कर्ष नहि निकल, या फसगजे फसगज भऽ के एकटा निर्णय नहि हुआ सकलै। ई मानकता बड़ी कठोर वस्तु छियै और मानकता अहाँ बना देबै तऽ सब मानि जायत। आइ आइ सिरहा जिला के जे डायलेक्ट छै रामरिझन यादव सर के, ओकरा जे मानकता बना लेथिन तऽ ओ देवेंद्र मिश्र मैनियर दे नहि छै। एहि दुआरे मानकता बने वास्ते जे अजय कुमार झा जी के प्रश्न छनि से बड़ा सुंदर प्रश्न छनि आ ई जटिल क्वेश्चन छै। एहि वास्ते ई छै जे जतेक भाषा भाषी छै, भाषा भाषी मतलब भाषा के विभिन्न डायलेक्ट वाला सब, भाषिका वाला सब, सबटा के एकटा बैसार कऽ के ओहिमे एकटा भाषा वैज्ञानिक के राखि के, भाषा वैज्ञानिक किया तऽ भाषा कहाबै के वास्ते जे तत्व सब छै, जे गुण सब छै, ओ भाषा वैज्ञानिक दृष्टिकोण से एकर विश्लेषण हुआ पड़तै। आ कोनो नाम से नहि हेतै तऽ ककरा ग्राह्य मिनिमम, ककरा कोन एहन भाषा छै जाहिमे कि मिनिमम खतरा छै, जेकि सबके कने अधिक अधिक परसेंट के ग्राह्य छै, तकरा एकटा जे औपचारिक भाषा आयोग छै ई सब यदि किछु निर्णय करे तऽ किछु निकलि सकै छै। ओहोमे बहुत कठिन छै, एक फॉर्म में नेपाली के नहि हुआ सकलै एखन तक। नेपाली नेपाल के भाषा छियै, लेकिन नेपाल के मानक नहि बनलै। नेपाल में की भेलैया, नेपाल में एक वर्ष की भेलै, अहाँके डॉक्टर तारानाथ शर्मा छलखिन विद्वान, ओ एहिठमा चललखिन झर्रवादी आंदोलन। झर्रवादी के मतलब भेलै एकदम जे देहात के नेपाली भाषा भाषी छै, पहाड़ के ओ कंदरा खोह मह के, तकरा सबके भाषा के अहिना जे अखन उठि रहल छै मैथिली में, ओ आनलखिन पाठ्य पुस्तक में 10 क्लास के में। आब 10 क्लास के नेपाली किताब में जे शिक्षक जे रहथिन पढ़बै वाला, हमरा स्कूल में माधव प्रसाद भट्टराय रहथिन, कहलखिन की कहब सर, हमरा एहिमे 40% हम किछो बुझबे नहि करै छियै लैंग्वेज। आब देखियौ से नेपाली के पढ़ला विद्वान, लेकिन ओ नहि बुझलकै। 10 बरस चललै ओ कोर्स, फेल भऽ गेलै। फेर नवका पूर्णे भांज से फेर एलैया। नेपाल के प्रज्ञा प्रतिष्ठान नेपाली के शब्दकोश बनेलकै एकटा, एहिठमा वर्ण विन्यास के एकटा केलकै। प्राध्यापक डॉक्टर हेमांग राज अधिकारी छथिन, बड़का विद्वान, हुनका संगे हमरा भेंट घाट अंतरक्रिया भेल अछि, बहुत नीक विद्वान नेपाली के। ओ जे डिक्शनरी प्रकाशित केलखिन नेपाली के, ओहि पर कोर्ट में केस चलि गेलै, ओ डिक्शनरी के अमान्य कए देल गेलै, ओ सबटा पैसा बुड़ि गेलै, नवका डिक्शनरी फेर बनि रहल छै। आ ओना सहजे रूप से एकेटा चीज के स्वीकार सब कऽ दे से बात नहि छै। तखन मिनिमम एकटा के कॉमन पॉलिटिकल पार्टी सब बनबै छै ने, जे common minimum programme, common minimum programme के एकटा बात कए के सबगोटा एक, सबगोटा कनि कनि अपन छोड़तै, कनि कनि ओहो मानतै, ओकरो मानतै, ओकरो मानतै। आब अछि छै, अछि के अ ई छ लिखऽ लागलखिन व्यापक रूप में जनकपुर के विद्वान सब, किछु अ ई छ बड़ा बढ़िया लिखू छै तऽ ठीके, ओ अ के बाद में छ में जे हर्ष ईकार छै ओ तऽ ई छियै, एहिमे तऽ कोनो संदेह नहि छै। अ जोड़ ई जोड़ छ, डॉक्टर रामावतार यादव के बड़ा सुंदर सूत्र जगह बनल छै अपना ग्रामर में, अ जोड़ छ जोड़ ई, तऽ ओ रिवर्स भऽ के चलि आबै छै, एकात बनि जाइ छै अछि। अहाँ अ ई छ कहै छी तऽ बड़ा बढ़िया कहियौ अहाँ, लेकिन वएह बात जे अहाँ नहि मे कहबै न ई ह, न ई ह, नहि धैर्य मे कहबै ध ई र, ई सोचू कतेक खतरा है। एहि पर विमर्श हुआ ने, एहिमे खतरा कतेक छै। एकटा खतरा तऽ ई छै जे अखन तक जे विद्वान सब अ छ हर्षिकार लिखलखिन हेँ, ओहि सबटा विद्वान के अहाँ जे छै से अयोग्य सिद्ध कऽ रहल छियै, ओ सब बुड़बक छलखिन हेँ। एकटा खतरा, भयंकर खतरा। आ दोसर खतरा छै जे आगाँ जे पढ़े वाला व्यक्ति केओ एते आ विद्वान केओ विद्यार्थी एते पढ़े वाला शोधार्थी, तऽ ओ जे पढ़ऽ लागतै तऽ एकठाम देखतै अ छ हर्षिकार, एकठाम देखतै अ ई छ, तऽ एहिमे कते कते दुविधा ओकरा सबके हेतै, सेहो विचार कए लिअ कनिये। ओतहि आबि रहल छी जे जहन पाठशाला मे मैथिली एतै पोथी के माध्यम से पढ़ेबै, ओ पोथी लिखेतै केना? कोना लिखेतै? आब अ छ लिखबै कि अछि लिखबै? अ छ हर्षिकार नहि लिखबै तऽ एकर मतलब श्री सीताराम झा जे लिखलखिन, यात्री जी जे लिखलखिन, सबटा ओ सब बकलेल छलखिन, हिनका किछु आबै नहि छलनि, ज्ञान नहि छलनि, हम ज्ञानी छी आब सिद्ध करऽ चाहै छियै। ई समस्या छै कि नहि छै? एहि पर विचार हेतै, एहि पर ओहि जे गोष्ठी छै सबटा तत्व पर ई महीनो, हफ्तो, महीनो, सालो चलि सकै छै एकर गोष्ठी, आ तब जाके मानवता के बात कयल जेतै। कोनो सहज सहज नहि छै। एकदम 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 सहमत छी जी। बहुत रास अथी अइ, आरो अथी सब अइ, किछु आर प्रश्न सब हम लऽ ली। अपने हमरा लगैया उत्तर एके बेर देबै सएह ठीक रहत, कियाकि बहुत रास प्रश्न अछि। मंत्रेश्वर बाबू कहि रहल छथि जे ई शुद्धतावादी सब सबसँ बेसी जे छै से मैथिली भाषा के शुद्धतावादी सब नुकसान सबसँ बेसी केलखिन, कियाकि एहन सन जेना पहिने हेलब सीखू तहन पानि मे जाओ, एहन सन जेना पहिने बच्चा चलब सीखत तकर बाद ओकरा कोड़ा से उतारू, तऽ से भेलै। किरण झा कहि रहल छथि जे कोष निर्माण विभिन्न क्षेत्र के विशेषज्ञ, विभिन्न पाठ्य पुस्तक एवं शिक्षा के विभिन्न क्षेत्र के शब्द भंडार के समन्वय केला के उपरांत बृहत मैथिली कोष के निर्माण भऽ सकै अछि। ठीक छै। तकर बाद एकटा अथी भेलनि, अवलोकन भेलनि। तकर बाद अजय झा जी कहि रहल छथि देवेंद्र जी के व्याख्यान बहुत सुन्दर लागल। प्रशंसा बहुत रास अछि, ओ हम ओकरा कनि हम बाद मे देखब। बहुत रास विमर्श जी ई सब कहि रहल छथि। मिथिला समाज समिति के एकटा प्रश्न छनि, बीपीएससी परीक्षा में मैथिली भाषा में 100 अंक देनिहार के छथि? कि ई संभव भाषा में, कि ई संभव छै भाषा में? अगला प्रश्न छनि विशाल के एकटा छनि जे पीएम मिश्रा के, हम प्रेमोहन मिश्रा के केमिस्ट्री मैथिली में किताब छनि। किरण फेर कहि रहल छथि, अपने बिल्कुल सत्य कहल जे विभिन्न विषय के टेक्स्ट बुक मैथिली में हेबाक चाही, हमरो यह मान्यता अछि। तकर बाद राजन झा पूछि रहल छथि, हिनक मैथिली व्याकरण आ शब्दकोश कोना भेट सकैत अछि, सेहो जानकारी कनि दी। ई पहिने कहि देल जाय, फेर आर प्रश्न हम लेब। शब्दकोश जी धन्यवाद। पहिने सबसे पहिने शुद्धतावादी से नुकसान भेल छै, एहिमे तऽ हमर दृढ़ मत अछि, हुनकर हम एकदम एहिमे समर्थक छी। शुद्धतावादी ध्यान राखक चाही, शुद्ध भाषा अशुद्ध कखन होइ छै? भाषा अशुद्ध होइ छै जखन कि आन भाषा के शब्द मे अहाँ घोसियाबै छियै, तखने टा अशुद्ध हेतै। भाषा अशुद्ध नहि हेतै। जेना हमरे अपने सप्तरी जिलामे, जे जिलामे हम रहै छी, तऽ हमसब कहै छियै हमरा लोकनि घर गेलहुँ, आ एहिठमा कहै छियै हमसब घर गेलियै, केओ कहै छियै हमरा और के घर गेलियै, केओ कहै छै हमरा और के घर गेलियै, हमरा और दुनू के जोड़ि कऽ हमरो और के, तोरो और के, तोरो और के भात खेली, तोरो और के, तऽ ओकरा बाजी की कहै छथिन, तोरो और के की भेलै रे, खत्म छौ ई। तऽ ई बिल्कुल एहन व्यक्ति जे छथिन से एहि नुकसान बेसी कऽ रहल छथिन, हुनकर हम मतसँ सहमत छी। कोष निर्माण के वास्ते जे समर्थने केलखिन ओ, जे कोष निर्माण जे हुए, एहन कोष निर्माण हुए जे सबटा डायलेक्ट के अधिकतम शब्द लागतै एहिमे। बाबा एहिमे एक दिन के होइ छै काज छियै, आ कनि मने लागत के खर्चा के काज छियै एहिमे, तऽ केओ ओकर लागत के वहन के करतै, ई समस्या छै। राज्य के दायित्व छियै कि नहि, देश के दायित्व ई छियै कि नहि छियै एहि पर खर्च करनाइ, ई सब प्रश्न सब छै। तऽ ई और सब सर स्क्रीन पर एकटा प्रश्न अछि, हमरा लगैया ई बच्चा छथि, पत्रकारिता करै छथि, ई अहाँसँ सहमत नहि छथि, ई प्रश्न अहाँके देखनाइ तें आवश्यक अछि। हम अहाँके एकटा बात सहमत नहि छी। दीपेश कुमार छथि, नमस्कार महाशय, हम अहाँके एकटा बात सँ सहमत नहि छी। कनेक काल पहिने अहाँ कहलहुँ जे मैथिलीक प्रयोग मात्रे भाषाक रूप में होइत अछि, तऽ मेधावी छात्र कियाक मैथिली पढ़त? पहिल प्रश्न। आइ धरि हम मैथिली के कोनो पोथी नहि पढ़ने छी, मुदा मैथिली में अनुवाद कहि रहल छी आ समीक्षक सेहो छी। जा धरि अहाँ अपन मुँह में मैथिली के कमजोर कहैत रहब ता धरि मैथिली के विकास संभव नहि अछि। दीपेश कुमार छथि, एनबीटी ला संभवतः काज करै छलथि जी। एहिमे ई तरह तऽ ई भाषेटा के मात्र में प्रयोग होइत अछि मैथिली के, से हमर धारणा तऽ कोन हम कखन कहलहुँ से नहि मोन अछि। हमर तऽ ई धारणा यऽ जे मैथिली के से भाषेटा के रूप में सीमित नहि कऽ के भाषा के माध्यम के रूप में यदि बनायल जाय, एकटा इनडायरेक्ट कि एकटा इनडायरेक्ट इंडक्टिव और रिडक्टिव मेथड जे कहल जाइ छै। अहाँ सिर्फ भाषा सिखेबै से, आ ओहि भाषा के माध्यम से अहाँ विज्ञान सिखेबै, ओहि भाषा के माध्यम से अहाँ से समाजशास्त्र सिखेबै, ओहि भाषा के माध्यम से देशांतर भूगोल में पढ़ेबै, तऽ ओ जल्दी ओहि माध्यम से भाषा और दृढ़ हेतै, से हमर तऽ मान्यता अछि। एहि दुआरे से ई हमरा कोनो से नहि लागि रहल है। और मैथिली वास्तव में भाषा तऽ माध्यमे छियै ने, वास्तव में तऽ भाषा तऽ माध्यम, कोनो अपना मन के बात के व्यक्त करे के माध्यम से भाषा। और ओहि भाषा में अपना अपना सबके भाषा में बात में और सुनै में कोनो समस्या नहीं छै। अपना सबके समस्या छै खाली लिखै में। लिखै में क्या समस्या छै? चूँकि पढ़लियै नहि, पढ़लियै नहि, ताहि दुआरे स्कूल में नहि पढ़लियै, जेना बात तहिना लिखी ने। आब देखियौ एकटा बीच में प्रसंग, कतेक पास समय हमरा नहि बुझल है, कतेक समय बाकी रहि गेल है, किछु एकटा 1 मिनट समय के पाबंदी नहि अछि। हां जी, 1 मिनट समय लै छी। बड़ा बढ़िया एकटा वर्गीकरण डॉक्टर यादव के वर्गीकरण छनि, ओ सप्तरी से लऽ के सप्तरी एम्हर से पूर्वी नेपाल के पूर्वी जिला सब, ओहि बाद पूर्णिया, सहरसा, सुपौल क्षेत्र के ओ कहने छथिन ए जोन। बड़ा सुंदर इनका लेख में छनि ए जोन। ए मतलब जेना भए गेलै, भए गेलै, खा लेलकै, नहि सहरसा में सहरसा, सहरसा कहब, सहरसा, सहरसा, पूर्णिया, सुपौल, सहरसा, पूर्णिया, सुपौल, आ एक कात अहाँके सुनसरी, मोरंग और सप्तरी, सिरहा। सिरहा में फेर सिरहा में अहाँके जे जाति के ब्राह्मणेतर जाति सबके लोक सबसे भए गेलै, केओ नहि कहत भऽ गेलै। अहाँ हुनकर रामकृष्ण सर के सुनबै, कहत भऽ गेलै, भए गेलै नहि कहत ओ। एहि सप्तरी, ई सप्तरी के बाद शुरू एकरा, तें हुनकर नाम देलखिन ए जोन, ए जोन, ए के उच्चारण बेसी होइया। तो जएह कहबी सएह हेतै, जएह कहबी सएह हेतै, कहै छै जएह कहबी सएह, जएह सएह। आब देखियौ ए ध्वनि छै, ए ए नाम के जे भवेल, भवेल साउंड जे ए छै, ए ए गे मे से बोह से लए लेलकै, नहि ई जे ए ए जे कहबै से कोना कहबै, कोना लिखबै अहाँ? ए ए लिखै खातिर कोनो ओकर अक्षर नहि छै, कोनो मात्रा छै, मात्रा नहि छै ओकरा। तऽ सएह लिखै लागै छै, स के ऊपर में ऐकार लागि गेलक, ह लिखलक सही। आब सही छियै कि सएह छियै? ओ तऽ सही भए सही भऽ गेलै। एहिठमा किछु गोटे लिखऽ लागलखिन भए गेलै, आधा भ यो आकार या भ्या भए गेलै, भए गेलै मे यो चलि आयल अहाँके, यो भेल कॉन्सोनेंट व्यंजन वर्ण, एहिमे भवेल वर्ण छै। ई सब जे कने जटिलता सब छै, जटिलता सब किया छै? तऽ चूँकि पढ़लखिन नहि ओ सब कहियो, शिक्षा में चलि आबै ने तऽ ई समस्या सब अपन समाधान भऽ जेतै। और विद्यार्थी जे कहलथि है, तऽ ई हमर ई नहि अछि जे मैथिली भाषिता छियै, से नहि यऽ। मैथिली के तऽ माध्यम के रूप में अहाँ प्रयोग करू और संसार के हरेक ज्ञान। अहाँ बांग्लादेश में जेबै तऽ बांग्लादेश में से बंगाली माध्यम से पढ़ाइ होइ छै मेडिकल के, MBBS के। चाइना में लोक 1 वर्ष चाइनीज भाषा सिखैये पहिने। बालक चाइना में पढ़लखिन, 1 वर्ष हुनका खाली चाइनीज भाषा सिखायल गेलै, आ तऽ अगिला वर्ष से से पढ़ाइ भेलै। ओ चाइनीज माध्यम से मेडिकल के पढ़ाइ होइ छै, इंजीनियरिंग के पढ़ाइ होइ छै। किया होइ छै? हमरे एकटा विद्यार्थी गेल छथि मेडिकल करै ला, ओ पहिने चाइनीज सीखली, फेर मेडिकल पढ़ि रहल छथि। आ दोसर बात हम कहऽ चाहबनि जे भाषा मात्र भाषा नहि होइ छै दीपेश, भाषा जे छै से पूरा एकटा संसार छै, ओकर एकटा पूरा परिवेश छै, सांस्कृतिक परिवेश छै। एखने कहलहुँ जे तमिल की कहने रहै जे ओ भाषा किया सीखऽ चाहै छथिन, तऽ ताहि दुआरे भाषा मात्र भाषा नहि छै, एना नहि कहै कहियो जे मने एना नहि समझ बनबाक चाही। एकटा उदाहरण दै छी अहाँके थाईलैंड के। थाईलैंड एकटा देश एहन देश छै जे थाईलैंड देश के आदमी 10% अंग्रेजी नहि सीखै छै। अंतरराष्ट्रीय भाषा छै ने, 10% के जे टूरिस्ट गाइड के काज करतै, जे कोनो अंतरराष्ट्रीय कंपनी सब में काज करतै, ओ अंग्रेजी सीखऽ पड़ै छै ओकरा, नहि तऽ मात्र मातृभाषे से ओ देश में संपूर्ण काज करै छै ओ सब। थाईलैंड, चीन, चीन, चीन देखियौ तऽ अहाँके सुपर पावर चीन। एहि बात मैथिली अहाँके, मैथिली अहाँके, हमरा बुझे के तऽ हमर भाषा के माध्यम से बुझू, हम अहाँके भाषा नहि बाजब। एकदम अहाँके मैथिली कहिया एहन बनत जे इंजीनियरिंग जे पढ़तै ओ मेडिकल, तऽ मेडिकल मे ओ दवाइ सबके नाम तऽ अंग्रेजी मे पढ़तै, लेकिन ओकरा समझेबै अहाँ मैथिली मे जे एना के चीर, एना के फाड़, ओकरा भोटी के एना के निकाल, तऽ भोटी मे हे गिरह सब रहै छौ, से अहाँ मैथिली मे समझाबियौ तब भेल अहाँके मैथिली। आ मैथिली के माध्यम बनाउ ज्ञान के प्राप्ति के, और ओ जतेक सहज होइ छै ज्ञान के। जे डॉक्टर मैथिली मे डॉक्टरी पढ़ि लेतै मिथिला के विद्यार्थी, ओ जते नीक डॉक्टर बनतै ओ अंग्रेजी में पढ़ला डॉक्टर कहियो नहि बनि सकै छै। ई निश्चित। जी, एकटा अभिषेक राय के जे छै से सवाल छनि, वैशाली से छथि और मैथिली बाजै छथि। मिथिलाक्षर के विकास के लेल कोनो काज भेल कि कीबोर्ड जे आजुक इंटरनेट दुनिया के माध्यम में प्रचार प्रसार करत, से मिथिलाक्षर के विकास के लेल की काज भेल? खैर अलग विषय छै। अपने तऽ मिथिलाक्षर से तऽ अपने नहि मने ओहिपर किछु काज कऽ रहल छियै। मिथिलाक्षर हमरा आबैया, मिथिलाक्षर हमरा, मिथिलाक्षर हमरा लिखै लए आबैया, मिथिलाक्षर हमरा पढ़ै लए आबैया सामान्य। और हम जे स्कूल में पढ़ाबैत रही तऽ 5 क्लास के बच्चा सब अपन अपन किताब पर जे नाम लिखै छै हमर देवशंकर यादव, तऽ ओ मिथिलाक्षर में लिखैत रहे हमर बच्चा सब मिथिलाक्षर में। मिथिलाक्षर में बहुत काज भेलैया अभिषेक राय जी। काज की भेलै तऽ केओ एखन कम्प्यूटरो में फॉन्ट सब बनि गेलैया। कम्प्यूटर में अहाँके मिथिलाक्षर फॉन्ट छै, एहिठमा नेपालो से फॉन्ट सब बनलैया, नेपालो के किछु विद्वान सब फॉन्ट बनेलखिन हेँ, ओहू पार में बनलैया। एकटा जानकी फॉन्ट छै, जानकी फॉन्ट तऽ एतेक हमरा यूनिकोड में छै, ओ हम चलबै छी यूनिकोड के, ओ जानकी फॉन्ट हम चलबै छी कम्प्यूटर में। और ओ जानकी फॉन्ट में जे छै कम्प्यूटर में अहाँके से जतेक संयुक्ताक्षर छै, तिरहुता फॉन्ट में संयुक्ताक्षर में गड़बड़ाइ छलैया, लेकिन ई जानकी फॉन्ट में संयुक्ताक्षर जे छै से बहुत सुन्दर से आबै छै, एहिमे काज भेलैया। आ बहुत एखन तऽ ऑनलाइन देखै छियै मिथिलाक्षर के शिक्षण वाला काज सब भऽ रहल छै, कोर्स में राखल छै। नेपाल में एस एल सी में 5 नंबर के मिथिलाक्षर के लिखू कहि के क्वेश्चन रहै छै, ई सब रहै छै। सिखै में लोक के ध्यान किया नहि कम जा रहल छै जे अपन। अभिषेक राय के एकटा प्रश्न जे छै से आरो प्रश्न छनि, से हम देलहुँ हेँ एहि पर स्क्रीन पर देलहुँ हेँ सर। मानक में बहुसंख्यक हैया, हिनकर अभिषेक राय के प्रश्न छनि, मानक में बहुसंख्यक के बोली के स्थान नहीं देल गेला, जेना थिका थिक अछि, जेना शब्द के कियो नहीं बोलै छै, एगो नव मानक बनायल जाय जाहिमे सब समाज के मैथिली के स्थापित कयल जाय। मानक भाषा मौखिक भाषा से अलग होइ छै। अभिषेक राय कहि रहल छथि, वैशाली के छथि बच्चा आर मैथिली में जे छै से लिखै छथि बाजै छथि। हिनकर अहाँ देख सकै छियनि जिनकर मिथिलाक्षरे में हिनकर आब अपन आईडी सेहो फेसबुक के बना लेने छै सोशल मीडिया पर। ई बच्चा सब एकटा नया क्रेज देख रहल छियनि जे मिथिलाक्षर में अपन आईडी बना ले छथि। जी मानकता संबंध में जे विचार छनि से एकदम सराहनीय छनि। अगर मानक भाषा बनबै खातिर बहुसंख्यक के ठीके बात छियै, बहुसंख्यक के बनबाके चाही। जे बहुत बहुसंख्यक के मतलब ई भेलै कि जाहि भाषा के जाहि स्वरूप के बेसी आदमी बुझ, एकरा बहुसंख्यक ई वोट के हिसाब से कि लोकतांत्रिक हिसाब से जे मने यदि 5000 आदमी छै कोनो गाम में तऽ 5 आदमी के भाषा ने 9000 4900 के हुए, से ई ना नहीं होइ छै। बहुसंख्यक के मतलब ई भेलै जे भाषा के जाहि स्वरूप के बेसी आदमी ग्रहण करे, ग्रहण करे मतलब बुझे, बेसी आदमी बुझे, जे बुझि गेलै तऽ ई बने। आ जे केओ की छै भाषा में की होइ छै, जेना लिखलियै अहाँ लिखै छियै छै, तऽ छै में अहाँ छ लिखलियै ई में दीर्घिकार देलियै, हुनका हम जी के कहै छियनि छ लिखलखिन छ ई में दीर्घिकार देलखिन, अहाँ कहै छियै छै आ लिखलियै छै छै, अहाँके दीर्घ ई के उच्चारण हेतै ई आ अहाँ जेना बाजलियै तेना लिख नहि सकलियै। अहाँ जेना बाजि रहल छी से अहाँके लिखित जे ट्रांसक्रिप्शन अछि, अहाँके लिखित ट्रांसक्रिप्शन और अहाँके फोनेटिक बोली दोनों एक रंग नहीं मिलल, ई मिलबाक चाही बस। अहाँके ठीक है छै लिखलियै छ ई अहाँके ठीक यऽ। केओ कहै छै हई हई अछि के हई, सिरहा जिला में हई कहै छै, महोत्तरी में हम रहल छी किछु दिन हई कहै छै, तऽ हई ठीक छै, लेकिन हई जे लिखबै अहाँ तऽ ह पर यदि ई पर अहाँ से चंद्रबिंदु लगा दै छियै, गलती कए देलियै अहाँ, ई पर अहाँ दीर्घ ई कऽ दै छियै तऽ हई भऽ गेलै ओ। हई कहियौ ना, जेना हमर एतऽ सवाल छै, हमरा अहाँके डायलेक्ट पर सवाल, अहाँके डायलेक्ट एकदम एक्सेप्ट छै, लेकिन अहाँ जहिना बाजै छी से अहाँके लिखलाहा लोको अहीं जकाँ पढ़ि लौ तब ने भेलै। जी। मूल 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 मौलिक बात कहलियनि। हमरा लगैया जे जयचंद जी के, जयचंद झा बिरोल से छथि, पघारी गाम से, हुनकर एकटा एकटा कहि सकै छियै टिप्पणी छनि, एकटा कॉम्प्लीमेंट छनि अहाँके लेल, जे अहाँके लेल नेपाल के समस्त नागरिक के लेल, नेपाल क्षेत्रक मैथिल मैथिल लोकनि आन मैथिल से अपन मातृभाषा के प्रति बेसी स्नेह राखैत छथि आ ओकरा जीवंत राखबाक लेल प्रयासरत छथि। एहि संदर्भ में अपने की विचार अछि? सहमत? नहि नहि, तऽ भेलै, प्रशंसा भेल हमरा नेपाल क्षेत्रके। सुन, एकटा एकटा बुझबै, नेपाल क्षेत्र जे कहै छियै ने, तऽ हमसब जखन इतिहास पढ़ै छियै तऽ नेपाल ई मिथिला क्षेत्र जे छलै पहिलका, तकरा हमसब अपन भूमि जकाँ बुझै छियै। एकर मतलब नेपाल नेपाली नहि छी से नहि, नेपालके एखन नेपालके भूभागमे छी हम, लेकिन नेपाल हो कि भारत हो, ई मिथिला क्षेत्रके एकटा अलगे कल्चर छै। और अपने जे नेपाल जकरा एखन काठमांडू जे एखन छै काठमांडू, जकरा नेपाल पहिने कहल जाइ छलैया, तऽ नेपाल के सांस्कृतिक विकास में मिथिला के योगदान छै। नेपाल जे पहिलका छलै ओ नेवार सब ओहिठुमका मूलवासी छथिन, और नेवार सबके जे संस्कृति रहै से कोनो धार्मिक, कोनो सांस्कृतिक रूप से कोनो एकटा मने सांस्कृतिक परिष्कृत संस्कृति नहि छलैया। ई तऽ जखन हरिसिंह देव के पतन भेलै कर्णाट वंश के, और ओ जखन भागि के गेलखिन भक्तपुर, तऽ हिनके ने वंशज जाके आगाँ जाके भक्तपुर में राज्य स्थापना केलखिन। और भक्तपुर जेबै, हमरा भक्तपुर में हमर बच्चा सब घरो बनेने यऽ, भाय घर बनेने यऽ, एकटा बेटी घर बनेने यऽ, ओहिठमा घर घर घूमै छी कएठा हम, तऽ जेना अपना सबके दिवाल सब पर चित्रकला सब रहैया, कोहबर सबमे हाथी के कोनो कोनो चित्र, सुगा के चित्र सब, से ओहिठमा देखबै चित्र सब, से देखबै अहाँ मिथिले जकाँ काठमांडू में मिथिला संस्कृति नेपालक। हमसब नेपाल के जे छै से हमरा सबके अलगे एकटा रोल छै जे नेपालो के संस्कृति में मिथिला के योगदान छै। नेपाल के नेपाल में जे जहन मल्ल राजा के अपना आप के जस्टिफाई करे के भेलन, कियाकि हुनकर मने अनुवांशिक अथी के लऽ कऽ समस्या रहनि कि ओ कतऽ से हुनकर जन्म छनि, ओ कतऽ से अपन वैलिडिटी लै छथि, तहन तऽ कर्नाटे वंश से ओ अपन वैलिडिटी लेने रहथिन ने। इएह कहलखिन ने जे हम कर्नाट वंश के, जे हमर पूर्वज कर्नाट वंश के छथि। बल्कि जतेक सारा एम्बलेम में जतेक सारा चिन्ह अइ, ओ दरभंगा राज के चिन्ह जे छै, ओ देखियौ ओ समानता छै। ओ जगह जगह देखबै नेपाल में, हम क्या जगह देखलियै, पिलर पर जे छै से ओहिना ओ एम्बलेम लगायल रहै छै माछ के, जेना दरभंगा राज लगाबै छै जी। बहुत बहुत रास समानता छै जी। आ मल्ल शासन रहल छै जे काठमांडू से आसाम तक एके रहै जी। ओहिठमा पूजा पाठ के पद्धति नहि रहै, ओहिठमा संस्कार जे 16 संस्कार होइ छै तकर पद्धति नहि रहै। ई हिनका हरिसिंह देव के समय में हिनका हिनका वंशमणि झा ई सब किछु विद्वान सब जे गेल संग संग गेलखिन, मने हुनका पत्नी हरसिंह देव तऽ अपना मारल गेलखिन, हुनकर पत्नी देवल देवी वएह गेलखिन ओतऽ, तऽ ओ ओहिठमा जाके संगे संगे जे विद्वान सब गेल रहथिन ई सब ई सब सबके उपस्थित केलखिन, धर्म के, कर्मकांड के, संस्कार के, ई सब व्यवस्था सब केलखिन जाके, से ओ सब मानै छथिन। आ डॉक्टर रामावतार यादव के जे पढ़बै अहाँ ओ जगत ज्योतिर्मल्ल के अथी वाला इतिहास वाला, एकटा डॉक्टर चंदेश्वर शाह के लिखल छनि किताब नेपालक मैथिली मल्लकालीन इतिहास, नेपालक मल्लकालीन इतिहास, तऽ बड सुन्दर व्याख्या एहिमे छनि चंदेश्वर शाह जी के, डॉक्टर चंदेश्वर शाह जी के, तऽ हुनकर तऽ ओहिमे ई सब चर्चा भेटै छै। आ ओ नेपालो के इतिहासकार सब एकरा मानै छथिन, एकोटा ओ सब ई नहि जे किया मानब से नहि कहै छथिन। एहि दुआरे नेपाल एहि कात की छै अहाँके, नेपालमे एकटा चीज की भेलैया, तऽ एहिठमा से साहित्य रचना दिस बेसी लोकके ध्यान कहियो नहि गेलैया। अहाँ देखबै साहित्य रचनामे डॉक्टर धीरेन्द्र, thanks, धन्यवाद हुनका, डॉक्टर धीरेन्द्र जब नेपाल एलखिन, जनकपुर एलखिन, तकर बाद जे छै से ई मैथिली साहित्य के इतिहास गति पकड़, साहित्य लेखन के गति पकड़लकै। एकटा बिल्कुल मेंटर छलखिन ओ मैथिली के क्षेत्र के। और ओ से पहिलका देखबै अहाँ तऽ एकटा आठटा कतौ किताब निकलैया सामान्य, से निकलैत रहै। हुनका अयला पर बाढ़ि जकाँ एलै, ओ प्रशिक्षित केलखिन, बहुत गोटे के प्रशिक्षित केलखिन, तऽ हुनका नेपाल के मैथिली क्षेत्र के हुनका एकटा मसीहा मानल जाइ छै, ओहिना नहि मानल जाइ छै। तऽ एहि दुआरे एखन कम भेलैया, लेकिन मैथिली मैथिली के भाषा के प्रति जे एकटा आत्मीयता छै, भाषा के प्रति अपनत्व भावना छै, से एहिठमा बहुत ज्यादा छै, ओ सब मानि रहल छै। अखनो जे किछु उपद्रव मचलैया से पोलिटिकल कारण छै, राजनीतिक कारण छै, या बहुत संख्यक हुनकर जे राम भरोस कापड़ि लगातार ओ मैथिली पत्रिका जे निकालैत आबि रहल छथि, हमरा लगैए अनवरत निकलि रहल छनि। ई सामान्य बात नहि छै। अपने जेना मैथिली साप्ताहिक निकालि रहल छी 23 वर्षसँ, तहिना जे छै से कापड़ि जी जे निकालि रहल छथि, तऽ हमरा लगैए जे पत्र पत्रिका के मामला मे सेहो देखल जाय तऽ नेपाल जे छै से बहुत कठिनता से ओकरा मेंटेन केने छी अपने सब। ई बहुत नेपाल बात छै। नेपाल में संख्यात्मक कम छै लेकिन निरंतरता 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 बेसी छै। जी, एक्चुअली दीपेश कुमार जी के एकटा प्रश्न हमरा लगैया जे पूछने रहै जे मातृभाषा वाला, अपने एक बेर जे छै से पर ध्यान देल जाय, कियाकि बच्चा के प्रश्न अनुत्तरित नहि रहि जाय। अपने एक बेर हम स्क्रीन पर आनि रहल छी ओकर प्रश्न। मैम कनि आर फरिचाय के पूछि रहल छी। हमर प्रश्न मैथिली आ व्यावसायिकता से संबंधित छल। एखन धरि एहि लाइव में ई विषय पर चर्चा नहि भेल। एकटा उदाहरण देखू, चीनक टिकटॉक के लेल हमसब मैथिली में अनुवाद कर रहल छलहुँ, आब तऽ भारत में बैन भऽ गेल। भारत आ नेपाल के कतेक सरकारी ऐप वा वेबसाइट मैथिली में अछि, आ नहि अछि तऽ कियाक नहि अछि? मने ई पूछि रहल छथि जे भाषा के जे एकटा व्यावसायिक जे रूप होइ छै, मने ओ तहने जे छै से बेसी प्रचलन मे एतै ने, कियाकि बाजार के अगर ओ अनुरूप जे छै से की कहि सकै छी, एकटा मॉडर्न लैंग्वेज हेतै जे जे भाषा मे आदान प्रदान केनाइ बेसी जे छै से सहज हेतै, तहन ओ भाषा बेसी जे छै से प्रचलित। हमरा लगैए व्यावसायिकता से हिनकर ई मतलब छनि जे व्यावसायिकता मे कते बढ़ावा दै छै, कते सहयोगी छै। हम ठीक कहि रहल छी दीपेश जी? देख हम बाजी? जी जी प्लीज। जी देखियौ, एना छै ई अखुनका समय मे आब प्रिंट व्यावसायिकता जे ओ देखिन तऽ व्यावसायिकता के एक पक्ष तऽ चर्चा भऽ चुकल छै संभवतः अपना सब द्वारा, जे व्यावसायिक रूप में मैथिली के व्यवसाय संगे जोड़ल जाय, मैथिली के अनेक क्षेत्र के संगे, ज्ञान के अनेक क्षेत्र संगे जोड़ल जाय तखने जुटतै। एकटा मैथिली के एकटा बेसी प्रचार जे पूरा बेसी नहि भेलैया, तकर कारण मे एकटा इहो कहल गेल छै जे मैथिल मैथिल लोक सब आब जेना बेसी देश विदेश जा लागलखिन हेँ, तेना हिनका सबके बेसी घुमै के पहिने जे परम्परा नहि छलैया। एहि क्षेत्र मे एतना दूर मे रहता, कतौ बाहर नहि जेता, हुनकर भाषो बेसी विकसित आगाँ नहि बढ़ सकलै। भोजपुरी एते किया बढ़लै? भोजपुरी आदमी सब, भोजपुरी लोक सब नेपाल हिंदुस्तान के हरेक कोन में जाके बैस गेलखिन, आ सबसे बड़का बात नहि छोड़लखिन। भोजपुरी कतौ संसार में रहत तऽ अपना में ओ भोजपुरी में बात करत। ई मैथिली के छोड़ के और सब भाषा के सौभाग्य छै। ई राज विराज के मारवाड़ी सब हमरा सब संगे मैथिली में बाजैया, नेपाली वाला नेपाली में बाजैया, मारवाड़ी समुदाय सब। लेकिन दुईटा मारवाड़ी जखन बात कर देते तऽ आइ तक नहि सुनलियै हम से मारवाड़ी छोड़ के आन भाषा में बात करैत अपना में। मैथिली वाला के दिक्कत की छै जे मैथिली दिल्ली में जे दुईटा मैथिल सब भेटत तऽ दोनों हिंदी में बात करत। जानै छी मैथिली बात हिंदी में। नेपाल में काठमांडू जाइ छी, मैथिली वाला तऽ चिन्है छै, एकर घर सिरहा जिला छै, कहतै सर तपाईँको घर छ, लागै छै मैथिल जकाँ। हमर घर तऽ अहाँ कतऽ यऽ? हमरो घर सिरहा। नेपाली के बाजै छलियै, आ की करबै नेपाली बोलै छै एहिठमा। ई जे एकटा छै संकीर्णता। तऽ व्यवसाय के संगे अहाँ करबै, अहाँ दोकान करै छियै, अहाँ कोनो फैक्ट्री खोलै छियै, हर जगह अहाँ अपना भाषा के राखू ने। एक भेल। और जहाँ तक ई वेबसाइट वाला बात जे केलखिन हँ, जे ऐप वाला बात सब जे केलखिन हँ, तऽ श्रीमान ई अहाँ युवा वर्गे कर सकबै ने, ई बूढ़ सबसँ ई आस करबै अहाँ। भऽ रहल छै, भऽ रहल छै। अहाँ देखबै रूपेश त्योथ जी के, रूपेश त्योथ जी के जे अहाँके मिथि मीडिया छै, बढ़िया छै। गजेंद्र ठाकुर जी के, गजेंद्र ठाकुर जी के छनि विदेह कहि के निकाले छथिन पत्रिका सब ओ। हमरा हम बहुत रास एहि दिशा में जी बहुत रास जे छै से वेबसाइट सब नेपाल नेपाल देश एहिमे हमरा दुईटा तीनटा तऽ हमरा I love Mithila dot com छै, एखन तुरत्ते हमरा सब लॉन्च केलियै। युवक सब युवक सब केलक सबटा, गजेंद्र गजूर, विद्यानंद वेदर्दी, विद्यानंद सब छै। जी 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 ई सब I love Mithila dot com देखू, अहाँ मैथिली में समाचार भेटत, एकदम टटका टटका समाचार सब भेटत, लाइव सब दुनिया भरि के भेटत। तऽ ई सबटा युवके सब करबै अहाँ। ई सबसँ किया करै छी अहाँ सब? आ काज भऽ रहल छै, अहाँ सब आगाँ बढ़ि रहल छी, बढ़ू, हमरा सब खाली पाछाँ से देखब। जरूर जरूर सर, आब अहाँ के लेल खतरा खतरा वाला जे कहने रही साकांक्ष रहब, अनुरोध हमरा तरफ से आयत। दूटा अनुरोध है, एकटा से आब हम दूटा कऽ देलहुँ। जतेक रास अपने के जे किताब सब छै, पोथी सब छै, व्याकरण संबंधी होय, भाषा कोश संबंधी होय आ कथा संग्रह होय, ओ इम्हरका लोक सब जे मांगि रहल छै तिनका केना भेटतनि पहिल। दोसर जे बहुत रास लोक के जे छै से इच्छा छनि जे ओ जेना मैथिली लिखै छथिन, बाजै छथिन, ताहिमे जे एकटा गैप छनि, तऽ एकटा हमरा लागि रहल हमरो जेना हम स्वयं सीखऽ चाहै छी जे मैथिली केना लिखल जाइ छै, तऽ तकरा लेल जे छै से सार्वजनिक अनुरोध कऽ रहल छी अहाँके, मना करैके कोनो चांस नहि है, जे ताहि पर कनिक हमरा सबके जे छै से मार्गदर्शन कयल जाय। मचान के ई अपने से आग्रह जे कनिक समय निकालतियै एहिके लेल, जे हमरा सबके ओपन सिस्टम में कहियो, गूगल मीट पर कहियो, जेना कहियो, तऽ हमसब जे छै से अपने से ई चाहै छी जे कनिटा मार्गदर्शन हेतियै जे हमसब नीक मैथिली लिख सकतियै। जी जी, तऽ ठीक छै, कोनो बात नहि, एखन आओर आराम से एखन कोनो काज नहि छै। ओना एहि बारेमे हँ जतेक आबैया ततेक अपना चिन्हांकित केने छी, किछु बात तऽ चिन्हांकित हमर जे व्याकरण निकलि रहल छै एहिमे तऽ चिन्हांकित हम वर्ण विन्यास कहि कऽ, वर्ण विन्यास के चैप्टर राखने छी एकटा, एहिमे से 20-25 टा मैथिलीमे समस्या बहुत नहि छै, 15-20 टा बात मात्र एहन छै, 15-20 टा एहन पॉइंट छै जे बात यदि बुझि गेल जाय, जेना एकटा उदाहरण दै छी, मात्र एकटा, अपना सबके हिंदी में समस्या नहि छै, ओ हमरा सबके समस्या, नेपाल वाला के समस्या बेसी होइ छै, आ कम्प्यूटर द्वारा सेहो होइ छै। ड के तर में जे बुनका देल जाइ छै, अपना सबके मैथिली में देखबै जेना गोड़ लागै छै, सुनल जाउ, हम एकटा उदाहरण, किनको नाम नहि, हम गोड़ कक्का गोड़ लागै छी, कोना लिखबै अहाँ? तऽ कक्का तऽ लिखलियै, आ गोड़ में गो दियै। अखन देखै छियै ने मैथिली के नीक नीक विद्वान के गो र र यर लब वाला र गोर लगै छै, गोर जखन लागै छियै अहाँ तऽ कारियो लागू अहाँ, गोर गोर कारी तऽ रंग के नाम छियै, ओ शरीर के रंग छै गोर, गोर गोर शब्द छियै ड के तर में बुनका। ई हिंदी में हम सब जे कहै छोटा छोटी र बड़ी र कहि के हमरा सबके सिखबै गुरुजी सब, हमरा सबके पढ़बै काल में सब भारतीय गुरुजी रहथिन, नेपाल में तऽ बस शिक्षक उत्पादन नहि भेल रहै, सब भारत के रहथिन, तऽ छोटा र बड़ा र, ई छोटका र भेलै र यर ल बला र, आ ओ ड जे भेलै से बड़ा र भेलै, बड़ा र। और कहै छियै अहाँ, अहाँ बड़का सड़क कहै छियै अहाँ, सड़क, तऽ सड़क कोना लिखबै? तऽ नेपाली में की करै छै शब्द लिखत स ड क, तऽ स ड क तऽ सड़क भेलै, सड़क, सड़क र तऽ नहि एलै, आ जे कने सड़क बुझै छै बात स र क सड़क, तऽ सड़को नहि छै, ओ सड़क नहि छियै, ओ अहाँ बाजै छी सड़क, अहाँ बाजि रहल छियै सड़क, आ ओ लिखै छियै अहाँ सड़क, तऽ अहाँके अहाँ तऽ बाजि लिख देलियै, लेकिन लोक पढ़ै वाला अहाँके सड़क नहि ने कहत, ओकरा पढ़ै वाला सड़क। एकटा एकटा पॉइंट, 25-30 टा पॉइंट में एकटा पॉइंट इहो छै, ढ के तर में बुनका देबाक चाही, ढ के तर में बुनका कतऽ देबाक चाही, नहि देबाक चाही। आइ काल्हि देखलियै एक गोटा बहुत नीक साहित्यकार के कविता रहे, हम कमेंट नहि करैत रही, हमरा जे बहुत अप्रिय लागल आ हमर आत्मीय रहल, हुनका मैसेज बॉक्स में लिखलहुँ, अथी पर नहि लिखलहुँ, फेसबुक पर नहि लिखलहुँ, मैसेज में कहलहुँ। आब ढोर देलकै, घर के ढोरने छै, तऽ ढोरने छै तऽ ढ के बुनका तऽ नहि देबै अहाँ, ओ तऽ ढ छियै, ट ढ ढ, आ बूढ़ छै, ओ बूढ़ छै, तऽ बूढ़ में ढ में बुनका देबऽ पड़त अहाँके। ई ज्ञान के अभाव, एहि चीज के एक्सपोजर के अभाव से एहिमे बेसी गलती लिखे में भऽ जी। एकटा बिंदु जी जी, ई जे हमर सबके एक्सपोजर के अभाव छै, तकरा अपने जे छै से दूर करबा में जे छै से अपने के अगर कनिटा मार्गदर्शन भेट जैतियै, आर ओपन सोर्स रहतै, मने जिनका सीखे के छै ने, एहि पर वार्ता हेतै जी, आर हेतै हमरा जी। हमरा जे आबैया विद्यार्थी के पढ़बै काल में हमरा जे बुझल जे कतऽ कतऽ ओ गलती करै छै, ई हम नीक से 10-12 बरस तक अपना स्वयं हम 9-10 के पढ़ेने छी, एक्स्ट्रा क्लास लऽ के, हम अंग्रेजी के शिक्षक रही, तऽ केओ पढ़ेनिहार नहि रहै, तऽ हमरा एक्स्ट्रा क्लास लेबऽ पड़ै, ओहि खातिर मंदिर पर जाके क्लासरूम नहि दिअ स्कूल, नहि क्लासरूम नहि यऽ ओहि वास्ते मैथिली वास्ते, तऽ मंदिर के बरंडा पर बैस कऽ सब विद्यार्थी चबूतरा लगा कऽ बैसल यऽ, तऽ हमरा ई बुझल अइ विद्यार्थी के कतऽ गलती, सीखै वला के कतऽ कतऽ पॉइंट पिक पॉइंट छै, नहि वेयर द शू पिंचेस कहै छै ने, द वीरर नोज, तऽ ई हमरा बुझल अइ, एतेक बुझल अइ से हमरा किया नहि साझी करब, ई तऽ बड़का नीक बात। बहुत बहुत धन्यवाद। आर संग इहो जे अपने एकटा ठीक बहुत पैघ बात के तरफ इंगित कऽ रहल छियै जे जँ संस्था आ राज्य जँ अहाँके कोनो भी आंदोलन में या कोनो मंशा में अहाँके संग नहि अछि तऽ केना हम मंदिर के प्रांगण में जे छै से बैस कऽ एकटा प्रायोगिक या जकरा कहि सकै छियै जे एकटा विकल्प जे छै से खोजि सकै छियै। तहिना सब घर के सब गाम के अपन विकल्प ताकऽ पड़तनि, अपन अपन जे छै से प्रतिबद्धता जे छै से खाली कहि कऽ नहि, वाचन से नहि, क्रिया में सेहो, जेना अपने के लिए, जेना अपने पत्रिका चला रहल छियै, जेना अपने लिख रहल छियै, जेना अपने पढ़ा रहल छियै, ओहि सब माध्यमे जे छै से व्यक्त करऽ पड़तनि। आर सब किछु करथिन तहने किछु भऽ पेतै। एकटा देवेंद्र मिश्र शुरू केलखिन हँ, हमसब पाछा पाछा चलै लए जे छै से ओ सीखे लए जे छै से प्रतिबद्ध छी। अपने के बहुत बहुत आभार, बहुत बहुत हृदय से धन्यवाद करै छी जे काज अपने कऽ रहल छियै जी। जिनका संगे यादव ओजुका कार्यक्रम किया नीक लागल हमरा, जे एहिमे से बेसी गोटे लेने छथिन तऽ हमरा जे केओ टोकियो वाला नहि, केओ फटकारे वाला कोनो जे ए क्या बाजै छियै ना तू, से कहनहार केओ नहि रहल। अपन मन के बात खुलि के एतेक हम एतेक वेबिनार सबमे भाग लेलहुँ ओहि बीचमे, लेकिन आइ जतेक आनंद आयल, किया तऽ अपन सबटा मन के सबटा बात जतेक आवश्यक बात छै से व्यक्त करैके अवसर भेटल। आ हम तऽ ज्ञाता सर्वज्ञाता तऽ केओ नहि भऽ सकैया, एहिमे बहुते अनुसंधान के जरूरी छै। हम अपन जे जे धरातल पर देखलहुँ जे समस्या सब आ एकर समाधानक उपाय जे हम चिन्हांकित केने छी से हम व्यक्त केलहुँ। आ ई हमरा विचारसँ ई समस्या के समाधान इएह सब छियै आ ई करऽ पड़तै। के करतै? केओ कए सकैया, देवेंद्र मिश्र करतै, सविता झा खान करथिन कि अभिषेके राय करथिन? नहि, not necessary. केओ करथिन, केओ आगाँ बढ़ौत एहिमे। आ हमरा स्वास्थ्य ओते साथ नहि दैया, हमर ओ शब्दकोश के जे छै एकर तऽ हम एकटा प्रोजेक्टे बनेने रहियै अपन निजी, तऽ केओ हमरा खर्चा नहियो देते यदि तैयो जाके सम्पूर्ण सब हरेक जिलामे डिस्ट्रिक्टमे गेनाइ। नेपालके जिला सब छोट छै, भारत जकाँ तऽ बड़का जिला नहि छै, एहिठमा छोट छोट जिला सब होइ छै। तऽ ओ जेना अहाँ सब ग्राम पंचायत तेना जिला होइ छै एहिठमा, तऽ ई जिला सबमे जाके प्रत्येक जिला के से प्रत्येक कोण से चारू कोण से 4-5 गोटे सेंटर से हरेक डायलेक्ट वाला के हरेक जाति के समावेश करैत 2 दिन का गोष्ठी प्रत्येक में करनाइ, वर्कशॉप अपन संग में लए गेनाइ, सूची लए गेनाइ, वस्तु सबके नाम अलग अलग पहिरन। संभवतः अपने के नेटवर्क जे छै से बाधित भऽ रहल अछि। हमरा सुनि पाबि रहल छी अपने? नहि लगैया नेटवर्क जे छै से श्री देवेंद्र मिश्र के जे बाधित भऽ गेलै हँ। बहुत बेसी हमसब हुनकर जे प्रयास सब छनि से सुनि कऽ, हुनकर जे काज सब छनि ताहिसँ तकरा लए बहुत हमसब जे छै से धन्यवाद हुनका ज्ञापन करै छियनि। आगाँ फेर ओ बनल रहता हमरा हमरा सबसँ, इएह जे छै से हमर अंतिम जे छै से हुनकासँ अनुरोध रहत। ओ बातके बुझै छथिन ओ रहता। एहि संग आइके लेल विदा लै छी, फेर जे छै से अलग अलग विषय पर अलग अलग लोकके जे छै से लऽ कऽ उपस्थित रहब। जी प्रणाम, आइके लेल विदा, एखनके लेल विदा।